को पाप से तारते, श्री भागवत भगवान की है आरती। भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से तारते, श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से तारते। ये अमर ग्रंथ, ये मुक्ति पंथ, ये पंचम वेद निराला, नव ज्योति जगाने वाला। ये अमर ग्रंथ, ये मुक्ति पंथ, ये पंचम वेद निराला, नव ज्योति जलाने वाला। ये अमर ग्रंथ, ये मुक्ति पंथ, ये पंचम वेद निराला, नव ज्योति जगाने वाला। ये अमर ग्रंथ, ये मुक्ति पंथ, ये पंचम पंचम वेद वेद निराला, नव ज्योति ज्योति जगाने वाला। हरि नाम यज्ञ कर गान यज्ञ, हरि नाम यही, हरि नाम यही। श्री मधुसूदन के आरती, पापियों को पाप से तारते। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारते। ये शांति गीत पावन पुनीत, पापों को मिटाने वाला, हरि दर्श कराने वाला। ये शांति गीत पावन पुनीत, पापों को मिटाने वाला, हरि दर्श कराने वाला। ये शांति गीत पावन पुनीत, पापों को मिटाने वाला, हरि दर्श कराने वाला। ये शांति गीत पावन पुनीत, पापों को मिटाने वाला, हरि दर्श दिखाने वाला। ये सुख करनी है दुख हरनी, ये सुख करनी है दुख हरनी, ये सुख करनी है दुख हरनी, ये सुख करनी है दुख हरनी। जग मंगल की है आरती, पापियों को पाप से तारती। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारते। ये मधुर बोल भव फंद को सदमार्ग बताने वाला, डिग्री को बनाने वाला। मधुर बोल जग फंद खोल, सच मार्ग दिखाने वाला, डिग्री को बनाने वाला। ये मधुर बोल भव फंद को सदमार्ग बताने वाला, बिगड़ी को बनाने वाला। ये मधुर बोल जग फंद खोल, सच मार्ग दिखाने वाला, डिग्री को बनाने वाला। श्री राम यज्ञ घनश्याम यज्ञ, श्री राम यही, घनश्याम यही। मीरा के नटवर श्याम यज्ञ, श्री राम यही, घनश्याम यही। भक्तों के जीवन प्राण यज्ञ, भक्तों के जीवन प्राण यही। राधा कृष्ण की आरती, पापियों को पाप से तारती। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। हरे कृष्णा हरे कृष्णा, कृष्ण कृष्णा हरे हरे, हरे रामा हरे रामा, राम राम हरे हरे। हरे कृष्णा हरे कृष्णा, कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे। यानि कानि च पापानि जन्मान्तरकृतानि च तानि सर्वाणि नश्यन्तो प्रदक्षिणां पदे पदे। पुष्पै देवताय वन्दनं, सर्वदेवताय वन्दनं, पादसर्वदीक्षोय वन्दनम्, आत्माभि परमात्माभि गुरोणि वन्दनं, स्वात्मकल्याणार्थे आत्माभिवन्दनम्। आरती ल लिया, आरती लगा हाथ धो लिया, हस्तो प्रक्षाल्य हस्ते पुष्पाणि मादाय, हाथ धो लिया, हाथ में पुष्प ल लिया, पुष्पाणि नाना सुगंधि पुष्पाणि यथा कालोद्भवानि च पुष्पाञ्जलिर्मया दत्तं गृहाणा परमेश्वर मंत्र पुष्पाञ्जलिं समर्पयामि। अपन हाथक पुष्प भागवत जी के चरण कमल में अर्पण कर दिया। अपन आसन पर बैस रहो। आज आजुक जे कथा बहुत सुंदर अद्भुत कथा अछि। विशेष समय नहीं ले, हम सीधे देवी भव्या जी मैथिलानी जे सूरत से एहिठाम आबि कऽ, सूरत गुजरात से एहिठाम आबि कऽ अहाँ सबके कथा के रसपान करा रहल यऽ, हुनका से हम आग्रह करै छी जे आजुक जे सुंदर कथा अछि, जे भगवान के कथा शेष बाल लीला बच गेल अछि, भगवान के विवाह कथा, भगवान के रास लीला कथा, सुंदर सुंदर जे कथा अछि, जे हमर सबके चित्त के चोरी करऽ वाला ये कथा अछि, ओ हमरा सबके अहाँ सब रसपान कराबी। जयकारा करी और कथा से जुड़ी। राधे राधे सरकार की जय। वृषभान दुलारी की जय। वृषभान के जमाई की जय। आओ देवी जी से जुड़ी सब गोटे के राधे राधे। जय श्री कृष्ण। राधे राधे, जय श्री राधे। राधे राधे, राधे राधे, जय श्री राधे। ओम स्वस्ति श्री गणेशाय नमः। ॐ स्वस्ति श्री सरस्वती नमः। ॐ स्वस्ति श्री गुरुचरणकमलेभ्यो नमः। ॐ नमो भगवति वासुदेवाय नमः। वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्ये सुसर्वदा। नमस्ते शारदे देवी सरस्वती मति प्रदे वशत्वं मम जिह्वाग्रहे सर्वविद्या प्रदा भव। कृष्णं नारायणं वन्दे। कृष्णं वन्दे व्रजप्रियम्। कृष्णं द्वीपायनं वन्दे। कृष्णं वन्दे पृथा सुतम्। सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः। राधे मेरी मातु है, पिता मेरे घनश्याम, इन दोनों के चरणों में मेरा कोटि कोटि प्रणाम। राधे मेरी स्वामिनी, मैं राधे जो की दास, जन्म जन्म मोहे दीजियो इसी मिथिला में वास। मेरे प्यारे मोहना, मोमन गयो समाए, तेरा मुख दिखी बिना मोहे कछु नाही सुहाए। लेत सदा सुदी दीन की, सहज दया के धाम, जननी जनक इस जीव के, प्रभु श्री सीताराम, प्रभु श्री राधे श्याम। प्रेम से बोलिए रामचंद्र भगवान की जय। शिवा के बिहारी लाल की, राधा रानी सरकार की, भागवत भगवान की, व्यास जी महाराज की, सुखदेव जी महाराज की जय जय श्री राधे श्याम। आई श्रीमद् भागवत कथा के छठा दिन अछि। 5 दिन बीत गेल और छठम दिन के शुरुआत। आओ अपना सब गोटा मिलकर श्री राधा रानी के चरणों में अपन अर्जी लगाबी, अपन मन चित्त के लगा कर अपन हथेली के कनी कष्ट दऽ हमरा साथ संकीर्तन करू। हे गोपाल राधे कृष्ण गोविंद गोविंद। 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 कृष्ण गोविंद गोविंद कृष्ण गोपाल गोपाल। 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 हे गोपाल राधे कृष्ण गोविंद गोविंद। हे गोपाल राधे कृष्ण गोविंद गोविंद। राधे गोविंद गोविंद राधे गोपाल गोपाल। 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 हे गोपाल राधे कृष्ण गोविंद गोविंद। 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 कृष्ण गोविंद गोविंद कृष्ण गोपाल गोपाल। कृष्ण गोविंद गोविंद कृष्ण गोपाल गोपाल। राधे गोविंद गोविंद राधे गोपाल गोपाल। राधे गोविंद गोविंद राधे गोपाल गोपाल। राधे गोविंद गोविंद राधे गोपाल गोपाल। गोविंद गोविंद राधे गोपाल गोपाल। हे गोपाल राधे कृष्ण गोविंद गोविंद। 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 कृष्ण गोविंद गोविंद कृष्ण गोपाल गोपाल। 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 हे गोपाल राधे कृष्ण गोविंद गोविंद। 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 माँ के बिहारी लाल की जय। अतिक दिन सौ लमसम 6 दिन सब दिन एला के बाद मंगलाचरण खत्म होइ छै और तुरंत किया कहै छै मन चित्त के दबा कऽ और समक्ष बैस कऽ भगवान के कीर्तन करल। कोनो तो कारण हेतै। एहिमे कारण एतबे छै जे अपना सब कतऽ छियै? गृहस्थ आश्रम। और गृहस्थ आश्रम में नाना प्रकार के जंजाल छै। बहुत कहल गेल छै सबसँ बड़का अगर आश्रम किछु छै ओ गृहस्थ आश्रम छै। तऽ एहि जंजालसँ अपने सब पर भगवान अतिशय प्रसन्न भऽ जेथिन, किया कि एहि जंजाल में से अहाँ सब 4 घंटा निकालि कऽ एहि पंडाल में आबि कऽ कथा श्रवण करै छी। लेकिन अहाँ आबि जाइ छी शरीर से, लेकिन मन कहीं और रहै छै। ओहि मन के लाबऽ के लेल संकीर्तन कयल जाइ छै कि अहाँ सब गोटा तन से आबिए गेल छी, मनो से आबि गेल। बहुत ई सोचै छथिन कि एह संतान भऽ गेलै, बाल बच्चा के उलझन में फंसि गेलहुँ तऽ भगवान थोड़ी मिलत, कियाकि टाइम नहीं मिलत। जे ऋषि मुनि छथिन अथवा जे संत छथिन हुनका पास कोनो जंजाल नहीं छै, पूरा दिन राति केवल भगवान के नाम लेनाइ। तऽ अहाँ सोचियौ जे जाहि दिन एकादशी रहै छै ताहि दिन अपना सब खा सकै छी? नहि ने खा सकै छी, कियाकि ओहि दिन व्रत छै। और जाहि दिन अन्न नहि छै ओहो दिन व्रत छै। तऽ आब ई बतबियौ जे फल कोन दिन के मिलतै? जाहि दिन एकादशी केने रहबै तकर फल मिलतै। तहिना गृहस्थ आश्रम में नाना प्रकार के जंजाल छै, ओहि जंजाल में से निकलि कऽ 4 घंटा 5 घंटा जो अहाँ सब समय दऽ रहल छी ओ पैघ बात छै, ना कि ओ पैघ बात छै जे पूरा दिन हुनका सबके बाकी और कोनो काम नहीं छै, केवल नाम लेना। तऽ बड़का के भेलै? अपना सब गोटा भेलियै जे अपन बाल बच्चा के कना कऽ खिजा कऽ सारा कार्य छोड़ि कऽ हमरा साथ आबि कऽ कथा श्रवण कऽ रहल छी, ई पैघ बात छै। आइ तऽ 6 दिन बीतऽ वाला अछि। काल्हि के कथा में भगवान के जन्म के बाद जे उत्सव मनायल जाइ छै तै कथा पर प्रकाश डालने रही और साथ में हुनकर बाल लीला के सेहो वर्णन केने रही। आब अछि जे इंद्र भगवान के पूजा से, इंद्र भगवान नहीं छथिन, इंद्र की छथिन? इंद्र देवता छथिन और देवता के कखनो पूजा नहीं होइ छै। तऽ सोचित हेबै ब्रह्मो जी के पूजा नहीं होइ छै, तऽ की ब्रह्मा जी देवता छथिन? नहीं, ब्रह्मा जी देवता नहीं छथिन, लेकिन श्राप लागल छल जो हुनका कतौ पूजा हेबे नहीं करै छै। लेकिन राजस्थान में एगो जगह छै ततऽ हुनकर मंदिर छै, ओतऽ पूजा होइ छै। किनकर? ब्रह्मा जी। नंद बाबा एक दिन एकादशी केने रहथिन, उजर इजोरिया पक्ष के, जकरा शुक्ल पक्ष कहल जाइ छै, शुक्ल पक्ष के एकादशी केने रहथिन। एकादशी किया के करऽ के चाही और ककरा करऽ के चाही और ककरा नहीं करऽ के चाही? अपना सबके इम्हर तऽ इहो कहल जाइ छै कि 24 एकादशी नहीं करबाक चाही, लेकिन एहन नहीं छै। एहि कलयुग में एगो एकादशी व्रत ही एहन छै जकर फल अखने मिल जाइ छै। केना? अहाँ अगर 24 एकादशी कऽ रहल छी तऽ अहाँके वाणी में एते शुद्धता आबि जायत जे अहाँ जकरा केओ करो नीक कहबै तऽ नीक और खराब करबै तऽ खराब भऽ जेतै, ई पड़ि जाइ छै। तही लऽ कऽ 24 एकादशी करऽ सँ मना कयल जाइ छै जे अहाँ जँ 24 एकादशी विधिवत कऽ लै छियै तऽ किनको अगर श्राप देबै तऽ ओ श्राप फैल जेतै। एहि लऽ कऽ अहाँ गृहस्थ में छी तऽ बाल छै, बच्चा छै, पुतहु छै, बेटा छै, बहुत सारा जंजाल छै। अगर ककरो अपना मुँहसँ क्रोधित भऽ कऽ दुखी भऽ कऽ श्राप देबै तऽ ओ पड़ि जेतै। एहि लऽ कऽ 24 एकादशी गृहस्थ वाला के नहि करबाक चाही। और एकादशी व्रत करबाक ककरा चाही? एकादशी व्रत सबके करबाक चाही, भली अहाँ कोनो व्रत करू अथवा नहि। जेना सब सब पुराण में भागवत पुराण के एगो अलग महत्ता छै, तहिना सब व्रत में एकादशी व्रत सबसँ श्रेष्ठ छै। अहाँ रवि व्रत नहीं करू, सोम नहीं करू, मंगल नहीं करू, बुध नहीं करू, वो चलते, लेकिन एकादशी व्रत निश्चित करू, करबे के करहे के चाही। एहिमे कतेक लोक सब एकादशी करै छै? जरा कनि हाथ खड़ा कऽ लिअ तऽ अपन अपन। बाकी सबके किछु दिक्कत रहैया की सब? बाकी पुछियन जे मंगल कते आदमी करै छै, हाथ खड़ा करू तऽ सब गोटे हाथ खड़ा कऽ देथिन। मंगल किया कयल जाइ छै से पता है अहाँके? सोमवार के किनकर पूजा होइ छै? शिव जी के। मंगलवार के बजरंग बली के, बुधवार के गणेश जी के, बृहस्पतिवार के विष्णु जी के, ओना साइयो भगवान के पड़े छै कते, आ शुक्रवार के माता संतोषी और एगो वैभव लक्ष्मी छथिन, हुनकर उपास होइ छै। शनि दिन का शनि भगवान के और रवि दिन का दिनकर के। ई ककरा लेल छै पता है? जेकरा एक महीना में एक दिन ध्यान टूटैत होई भगवान के, ओकरा लेल छै जे सोम दिन शंकर भगवान भेट जेथिन। ओना की अहाँ रवि के चलि जेबै मंदिर में तऽ भगवान ओहिमे से उठि कऽ चलि जाइ छथिन कतौ की कि ओतहि रहै छथिन से? या मंगलवार के बजरंग बली कतौ चलि जाइ छथिन? नहि जाइ छै। ई रवि सोम मंगल बुध जे सब छै, ई ओकरा लेल छै जे महीना में एक दिन भगवान के याद आबे से ओही दिन ओही भगवान के स्मरण करते। और अपना सब गोटे तऽ सब दिन याद करऽ वाला छै। एहि लऽ कऽ रवि मंगल पर ज्यादा ध्यान नहीं दियौ, एकादशी पर ध्यान दियौ कि एकादशी करहे के चाही। और ई कहिया से करक चाही? पहिला दिन कहिया होबक चाही? देवोत्थान एकादशी के दिन से ही आरंभ करक चाही। नहीं अहाँ के 24 हैत, इजोरिया इजोरिया के खोलियो, लेकिन करू, करबे टा करू। अब ई मन में है जे एकरा केना करक चाही, तऽ सबसँ पहिले दसवीं दिन स्नान आदि कऽ कऽ, माथ सँ नहा कऽ स्नान आदि कऽ कऽ, लहसुन प्याज के त्याग कऽ कऽ एक ही समय भोजन करू। की करू? केवल एक समय भोजन। जेना एक संझा में एक एक दिन खाइ छी साँझ कऽ, तहिना साँझ अहाँ भोरे खा लेलहुँ तऽ भोरे खा लिअ। राति में अतिशय भूख लागि गेल हुए, अगर राति में अतिशय भूख लागि जाय अहाँ सब गोटा के, तऽ अहाँ सब दूध लऽ लिअ, फल लऽ लिअ, लेकिन एक ही समय भोजन करू। कहिया? दसवीं तिथि के। फेर एकादशी तिथि के सूर्योदय से पहले उठू, स्नान आदि करू, पूजा पाठ करू और ओहि दिन निश्चित भजन कीर्तन करू, कैला कि ओहि दिन भगवान मोहिनी रूप में आबै छथिन। और जाहि दिन अहाँ सहल रहबै, ओहि दिन निश्चित नींद आबि जाइ छै, आ नींद आबि जाइ छै तऽ सारा पुण्य के नाश हो जाइ छै। अब फेर दोसर दिन द्वादशी तिथि। द्वादशी तिथि के दिन खूब सुंदर पकवान बनाकर पहले भगवान के भोग लगाबू, फिर निश्चित ब्राह्मण खुआबू। और एगो बात जान लियो, अपना सब बड कोई छी। देव के जे ब्राह्मण, देवता के लेल जे ब्राह्मण खाइ छै ओ जोड़ा खाइ छै, और पितर के लेल जे खाइ छै ओ एकठा खाइ छै, जेना 1 गो, 3 गो, 5 गो, 7 गो एना। लेकिन देवता के लेल जे खुआयल जाइ छै ब्राह्मण, ओकरा दूटा नहि तऽ चारिटा नहि तऽ 11टा एना कऽ कऽ खुअबियौ। अपना सब की कहै छै? भात डालल है, एगो ब्राह्मण के नोत दऽ देलहुँ, एहन के नोत देलहुँ जे खाइत नहि हेतै, जे कम बनबऽ पड़त। हमर बात तऽ बड्ड खराब लागैत हेतनि हिनका सब कि देवी जी तऽ टिका कऽ कहि दै छथि हमरा। और ब्राह्मण भोजन के रहला के बाद वस्त्र आदि यथाशक्ति तथा भक्ति, अगर जो शक्ति भगवान देने छथि तऽ धन्य धान्य दऽ कऽ हुनका विदा करियौ, नहि तऽ अहाँके जनउ सुपारी दऽ दियौन, पाइ दऽ दियौन हुनका। ओ आ ओहि दिन हुनका खेला के बाद ताहि के बाद अहाँ भोजन करू, लेकिन ओहू दिन एके समय भोजन करू द्वादशी के। तखन जे ककरो श्राप देबै तब पड़ि जेतै। आ ओना 2 बेर 4 बेर 10वीं दिन खायब 10-12 बेर द्वादशी के पारण केला के बाद तो ओ नहि फल होइ छै। अब फलाहार करऽ के, फैलाहार नहि करऽ के, चिनियो बादाम भूजि लेलहुँ, भुजियो बना लेलहुँ, 10-20 रंग के फल बना लेलहुँ, ओकरा फलाहार नहि कहल जाइ छै। तऽ की कहल जाइ छै? फैलाहार। भरि पेट खाओ। तऽ भगवान थोड़ी कहै छथिन जे अन्न छोड़ि कऽ अहाँ फल खाओ। ओतऽ सहऽ के एगो तरीका, फल खाय के एगो मोन। एहि लऽ कऽ कम फलहार करू, कैला कि ज्यादा बड़का फैलाहार करबै तऽ जल्दी से नींद आबि जायत। नींद आयल मतलब मोहिनी रूप में भगवान एलखिन, लोरी सुनेलनि, सुति रहलियै अपना सब, बस जतेक पुण्य छलै से लऽ गेलखिन। नंद बाबा एकादशी के व्रत केने रहथिन इजोरिया पक्ष के। आब देखलखिन राति के बजैत रहथिन, हुनका पता नहीं चललन, चंद्रमा एते उजाला केने रहे कि हुनका भऽ गेलनि कि 4 साढ़े 4 बाजि रहल छै। आब ओ 4:30 बज कऽ गेलखिन यमुना नदी में स्नान करऽ। जखने यमुना नदी में स्नान करऽ गेलखिन, बस जल के देवता के छथिन वरुण, जल के देवता के छथिन वरुण। तब वरुण जी देखलखिन जा अते राति में के नहा रहल, अपन पास तास लेलनि रस्सी मोटका मोटका लऽ गेलनि बनि के नंद बाबा कतऽ वरुण लोक कैला लऽ गेलनि, कियाकि रात्रि में स्नान करैत रहथिन। कखनो 12 बजे के बाद और 4 बजे से पहले कखनो स्नान ककरो नहीं करबाक चाही, कियाकि तखन जे स्नान करबै तखन वरुण लोक से वरुण देवता आबि कऽ अपना रस्सी में बांधि कऽ आ जेसीबी पर उठा कऽ लऽ जाय, से बुझि लियौ। एहि लऽ कऽ 3 बजे के बाद, 12 बजे के बाद और 4 बजे से पहले कखनो स्नान नहीं। अब जब वरुण लोक लऽ गेलखिन तखन आब द्वादशी दिन एकादशी के पारण कखनो द्वादशी में करक चाही। आब तो वरुण लोक में छथिन, पारण के करत नहेलखिन नहि धोलखिन, लऽ गेलन उठा कऽ। ई बात हम कहनाइ बिसरि गेलहुँ, एकादशी के पारण द्वादशी में ही होबक चाही, तखने फल मिलत। भली अहाँ भोजन नहीं करब साथ में, कहियो के रहै छै कि 6 साढ़े 6 बजे द्वादशी छै, एहिके बाद त्रयोदशी लागि जेतै, 7 बजे तक छै, 9 बजे तक छै, पर हमर मैया तऽ 10 बजे तक पहिले खायला बनेलक, एहिके बाद मुँह में दतमनि लेलक तऽ 2 घंटा गप देलक, तऽ द्वादशी की चतुर्दशी भऽ जेतै हुनका सबके ओहिठाम, तऽ ओहि लऽ कऽ फल प्राप्त नहि हैत। एहि लऽ कऽ एकादशी के पारण कखनो अहाँ नहि कऽ सकै छी। मानू कि 7:30 बजे या 6 बजे या 5 बजे जे पारण रहै छै, केओ भोजन नहि कऽ सकै छै, तऽ की कऽ सकै छै? अगर भगवान के चरण के जल लऽ लेब अथवा तुलसी जल लऽ लेब तऽ ओ पारण में ही भऽ जेतै। चाय पियै से पहिले जल पीब लिअ, तुलसी धऽ कऽ जल पीब लेबै तऽ पारण के ही बराबर भऽ जेतै। तऽ ई सब निश्चित कऽ लिअ, छोट छोट बात के जँ ध्यान नहि दै छियै तैं लऽ कऽ दिक्कत भऽ जाइ छै। आब इम्हर सब ढूंढऽ लगलै जे बाबा गेलखिन कतऽ, बाबा तऽ छथिन नहि। आब भगवान के तऽ सब पता, भगवान बुझि गेलखिन कि हमर बाबा के तऽ वरुण देव लऽ गेल, वरुण देव लऽ गेल, पहुँच गेलखिन वरुण लोक। वरुण जी से कहलखिन ई की हमर बाबा के अहाँ पकड़ि कऽ आनि लेलहुँ ओतऽ? कहलखिन हमरा तऽ पता नहि छल, लेकिन अहाँ एनहुँ हैं तऽ हम हुनका दऽ रहल छी, लेकिन ई बात ध्यान रहबाक चाही कि मध्य रात्रि में कखनो स्नान आदि नहि करक चाही। तऽ नंद बाबा के भगवान कृष्ण कतऽ से लेलखिन? वरुण लोक सँ, वरुण सँ छुड़ा कऽ लबै छथिन। तखन आब तऽ द्वादशी बीत गेल रहे, पारण कोना करथिन? आब ओतेक दिन तक रहलखिन जब तक दोसर दिन के द्वादशी नहीं आई। पारण जब कऽ लीतथिन तऽ ओ फल प्राप्त नहीं होतै। एहिके बाद भगवान अभी केवल 7 वर्ष के छथिन। कते वर्ष के? 7 वर्ष। 7 वर्ष के बच्चा के ई नहीं पता रहे छै कि हम पेंट पहिरने छी कि खुले घुमि रहल छी। अखन के बच्चा के बात नहीं कर रहल छी जे हमरा सब साथे बैचलर छलखिन हँ से। अखन के बच्चा तऽ जन्मलखिन राति में, हुनका से पूछियौ जे इंस्टाग्राम की होइ छै, सेहो पता रहै छै हुनका सबके। हमर सबके जे पीढ़ी छै लास्ट छै, आब हम सब जानऽ लगलियै, और हमर माँ सबके जे पीढ़ी छै ओ लास्ट पीढ़ी छै जे मोबाइल नहि देखै छै। आ हमरा माँ के पास सच में मोबाइल नहि छै आ ओन्ने ओ चलेबो नहि करै छै। ई लास्ट छै। हम तऽ ई बुझै छियै जे हम अपन बच्चा के जे ज्ञान दऽ पेबै से दऽ पेबै, हमर बच्चा कोना ज्ञान देतै अपन बच्चा सबके, कियाकि सब माय सब तऽ मोबाइल में लागल रहै छै। भगवान केवल 7 वर्ष के आयु में छथिन। जब रामावतार में भगवान रहथिन तखन बहुत तपस्वी जे संत सब रहथिन, जिनका से ओ जिनका दर्शन नहीं दऽ पेलखिन, सएह सब एहि ब्रज में गोपी बनि कऽ जन्म लेने छै। के सब छथिन? जे संत सब रामा अवतार में जब भगवान रहथिन तई समय में जे तपस्या केलखिन से एहि समय ब्रज में के छथिन? गोपी। और ई गोपी के छै? स्त्री, महिला छथिन गोपी सब? नहीं। पुरुष छथिन? नहीं। ने महिला छथिन ने पुरुष छथिन, तऽ की छथिन? एहि सब सब परे जेकरा ई ज्ञात नहीं होई कि महिला की होई छै अथवा पुरुष की होई छै, ओ छथिन गोपी। ओही समय कहने रहथिन कि और सब ओही समय में कहने रहथिन कि हम पूर्णिमा के राति अहाँ सबके साथ रास करब। कोन पूर्णिमा? जे राति में अपना सबके कोजगरा होइया, शरद पूर्णिमा के रात्रि। और शरद पूर्णिमा की कोन छै? जे राति में अपना सबके ओतऽ जे लड़का के विवाह होइ छै ओहि लड़का के कोजगरा होइ छै। ई शायद ब्राह्मण के बेटा के ही होइ छै, बाकी शायद कोनो कोनो जाति में नहीं होइ छै। तऽ ओही राति में भगवान रास करै छथिन। कहि रहल छथिन सुखदेव जी महाराज, भगवान पिता रात्रि शरदो फुल मल्लिका नित्यरन्तुम मनश्चक्रे योग माया मुपाश्रित। शरद ऋतु के रात्रि जखन बेला चमेली आदि सुगंधित फूल खिलका सुगंधित कऽ रहल छै, महक रहल छै, ओहि समय भगवान चीर हरण कऽ कऽ चीर हरण के समय जे कहने रहथिन गोपी सबके, केवल ओही समय नहीं कहने रहथिन, ओहू समय कहलखिन जखन चीर हरण केने रहथिन, जखन वस्त्र लऽ कऽ कदम के गाछ पर चलि गेल रहथिन तखन ओ कहने रहथिन कि अहाँ सब हमरा से मिलल शरद पूर्णिमा के रात्रि आयल और ओहि रात्रि में रास होते, ई संकेत देने रहथिन। देखैत हेबै जे ओ जे रात्रि रहै छै अतिक सुहाना रहै छै, अतिक नीक लागैत रहै छै। जेकरा घर में कोजगरा रहै छै से तऽ रहिते छै, जिनका घर में नहियो रहै छै हुनको घर के और एगो अलग ही वातावरण छै, एगो अलग ही सुगंधित पता नहीं कहाँ से पुष्प पुष्प के महक आबैत रहै छै। कहिया? शरद पूर्णिमा के रात। जहिया चीर हरण में कहने रहे जे हम मिलब। अब बात एता आबै छै जे जिनका से हम प्रेम करै छी, एहि वास्तविकता प्रेम के बात नहीं कह रहल छी, या वास्तविकता में भी एहन प्रेम जे केवल एगो से हो, आइ एकरा से, काल्हि ओकरा से, परसू ओकरा से, एहन प्रेम के प्रेम नहीं कहल जाइ छै, अय्यासी कहल जाइ छै। तो जे सच्चा प्रेम करै छथिन किनको सँ, अगर हुनका ई कहि दै जे अतिक तारीख सँ अतिक अतिक तारीख के अतिक बजे अहाँ से हम मिलब, ओ वएह जानि सकै छथिन ओहि मिलन के इंतजार केना कयल जाइ छै। जे कहिया ओ दिन हेतै, कहिया ओ क्षण हेतै, कखन ओ समय हेतै, कखन ओ बात हेतै जे हम जायब हुनका देखबन करीबसँ। ई केवल एगो प्रेमी और प्रेमिका समझ सकै छै। ई अखन के बात नहीं छै। अखन के प्रेमी अखन तक में तऽ चुट्टी और मच्छर परेशान केने छला। ई लाल फराक वाली बिन्नी सेहो आबि गेल हमरा लग। राधा रानी सरकार की जय हो। तो ई केवल प्रेमी समझ सकै छै कि ई कष्ट होइ की छै। आ अखन के केहन होइ छै, अहाँ हमरा से बात नहि करब तऽ हम जाइ छी दोसरके ताकि लेबऽ लए। अहाँके नहि समय अइ हमरा लेल तऽ हम दोसरसँ बात कऽ लेबै। अगर 7-8 दिन तऽ बीत गेल तखन तऽ बुझियौ जे गेल, आब कोनो विश्वास नहि राखू जे एबे करत। अखन के एहन प्रेम होइ छै कि तू नहीं तो कोई और सही, कोई और नहीं तो कोई और सही। बात खत्म कर, कैंसिल कर। तू की तरह के बुझाइ छौ? तू नहि पूछै छी तऽ दोसरो नहि पूछत हमरा। एहन नहि होइ छै, एकरा प्रेम नहि कहल जाइ छै। एहि प्रेम भऽ नहि सकै छै। बरसों इंतजार केलखिन माता सती केकर? शिव के। जीवन भरि राधा इंतजार केलखिन कृष्ण के। और राधे नहीं, जीवन भरि ओ मीरा कृष्ण के दासी बन कर रह गेलखिन। पूरा दुनिया में बदनामी मिल गेलन जे पति से प्रेम नहीं केलखिन मीरा। कहियो भोजराज से विवाह भऽ गेल रहन हुनका, लेकिन ओ कहियो ओहि नजर से अपना पति के नहीं देखलखिन। किया? कियाकि हुनका प्रेम रहन गोविंद से। सती के केवल शिव पसंद रहे, ताहि लऽ कऽ ओ बेलपत्र खा कऽ रहि गेलखिन। पता है गौरी कते दिन बेलपत्र खेने छथिन शिव के पाबऽ के लेल? 11 वर्ष तक। आइ के लड़की करथिन? 11 वर्ष तक केवल बेलपत्र खेलखिन जे ओ हमरा मिलत। प्रेम ओ होइ छै। तहिना जखन गोपी सबके कहने रहथिन जे हम अहाँसँ मिलब, गोपी सबके मनमे चैन नहि छै, बेचैनी भऽ गेल छै जे कखन ओ दिन एतै, कखन ओ क्षण एतै, कखन हम सामनेसँ देखबनि हुनका। और पता है ओहिमे एगो गोपी एहन रहथिन जे 80 बरखक बूढ़ सेहो रहथिन, जिनका कृष्ण से प्रेम रहे। 80 वर्ष से इंतजार कर रहल छलखिन कि कखन प्रभु जन्म लेथिन और कखन हम सामने से। 4 दिन पहले से ओ तैयार भऽ रहल छथिन जे केना तैयार होयब जे प्रभु केवल हमरा देखता। अगर प्रेमी ई कहि देल पूरी सभा में एगो प्रेमिका के, अथवा प्रेमिका ई कहि दे पूरा सभा में कि ई हमर है, एहि सब पैघ बात किछु और नहीं भऽ सकै छै। लेकिन कहते तो नहीं, तैयार भऽ रहल छथिन। अतेक बूढ़ छथिन जे हाथ काँपि रहल छनि, तैयार भऽ नहि पाबि रहल छथिन। कखनो काजर लगबऽ के आँखिमे लागि जाइ छनि, गालमे लिपस्टिक एतऽ लगबऽ के तऽ नाकमे सटि जाइ छनि, पोछि लै छथिन, फेर करै छथिन। एना कऽ कऽ तैयार भऽ रहल छथिन जे केना हम नीक लागब। बाकी गोपी सब भी तैयार भऽ रहल छै। अब शरद पूर्णिमा के रात्रि यमुना के किनारे भगवान कदम के पेड़ के नीचे अपन मुंह पर बांसुरी राख कऽ जखने मीठी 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 बांसुरी के तान छेड़लखिन, गोपी सबके कान में गेलै, गोविंद बजा रहल अछि हमरा। व्याकुल भऽ जाइ छै, जेना लागि रहल छै कि ओकर माथा काम नहि कऽ रहल छै, की करू की नहि करू, कोना छोड़ियै। किछु गोपी अपन संतान के स्तनपान करा रहल छलखिन, बच्चा के नीचा पटकलखिन, स्तन के ढकबो नहि केलखिन, दौगलखिन। किछु अपन बर्तन धो रहल छलखिन, हाथ में बर्तन के छोड़ि हाथ में जे गंदा लागल रहे तकरा नहि धोलखिन। केओ अपन सास के पैर दबा रहल छलै, ओ छोड़ि देलकै। केओ पति, ककरो पति चीनी मंगलकै तऽ ओकरा नून के डिब्बा धरा कऽ भागि गेलै। सब एक दिस से भागऽ लगले। ओ बांसुरी के आवाज अतिक प्रिय कि लगले कि क्षण भर अगर रुकते तो तन से प्राण निकल जेते। एहि लऽ कऽ सब अपने यहाँ भागऽ लगै छै और सब ओते यमुना के तट पर जाकऽ गोविंद के समक्ष खड़ा हो जाइ छथिन। अब गोविंद के सामने जखने खड़ा होइ छथिन, किछु देर के बाद जखन बिहारी जी के नयन खुललन, सारा के सारा गोपी नजर के सामने। कहलखिन अहाँ सब अतौ? ओ सब किछु जवाब नहीं देलखिन। कहलखिन अतऽ की कऽ रहल छी ई रात्रि में? अहाँ सबके शर्म नहीं आई रहल है कि पराया पुरुष के पास मध्य रात्रि में आधा राति बीतला के बाद केओ अबै छै की? लोक की कहत ई सोचलिए नहीं अहाँ सब? सब अपन अपन सिर के झुका कऽ आँखि से अश्वन के धारा बहि रहल छन, लागि रहल छै जे सीना फाटि जेतै, एहन दर्द भऽ रहल छै। किया? जेकरा से अहाँ प्रेम करियौ और ओकरा बात समझे में नहीं आबै जे हमरा से केओ गोटा प्रेम कऽ रहल छै, तऽ फेर लागै छै जे एहि जीवन से भगवान मृत्यु दऽ देता, लेकिन ई जिंदगी में जीवित नहीं रहितौं। कैला कि सबसे ज्यादा खतरनाक अगर किछु होइ छै तऽ ओ छै एक तरफा प्रेम। ओ मारि दै छै इंसान के। सब कानऽ लगै छै, सबके बहुत कष्ट भऽ रहल छै। ओहिमे से एगो हमरा संग के डीठ रहे, कहलखिन सच कहै छी हम बहुत ढीठ छी, हमरा जे बात के खराब लागत ने मुँहे पर कहि देब जे हमरा ई बात के बड खराब लागल है। ओ ढीठ रहे, कहलकै की कहलिए यहाँ जे पराया पुरुष, हम सब पराया पुरुष के पास एलहुँ हैं। हे गोविंद, कौन पुरुष के बात के लिए? पति जे छथिन तिनकर। अहाँ बताओ जे अगर पति के तस्वीर के क्यों पत्नी पूजा कऽ रहल छै, जिनकर पति सेना में छै, एक मिनट समझियौ, सेना में छथिन ओ, कहियो जहिया छुट्टी मिलतै तहिया एथिन ओ, तब तक हुनकर पत्नी तऽ तस्वीर देख कऽ जिंदा रहै छथिन ने। ओ तऽ सावसी दियौ हुनका पत्नी के जो कोना जियै छथिन। और तब अहाँ एहन बात कहलहुँ हमरा। भगवान हंसऽ लगै छथिन कि जाओ मजाक केलहुँ, लेकिन अहाँ सब तऽ दिल पर लऽ लेलियै। आब जखने कहलखिन मजाक केलहुँ अहाँ दिल पर लऽ लेलियै, आब हिनका सबके शरीर में ताव आबि गेल, जेना लगलै पानि के बोतल चढ़ि गेल। आब सब अपन अपन हाथ कमर पर लेलनि, कहलनि की एहन मजाक करै छी जे प्राण तन से निकलि जाय, एहन मजाक किया केलहुँ अहाँ? सब झाड़ा लगै छनि, कहै छथिन हे देवी बख्शू, हमरा गलती भऽ गेल, हमरा से मजाक केलहुँ अहाँ सबसँ। रास प्रारंभ होइ छै, रास प्रारंभ होइ छै आ रास एहन जे जतेक गोपी ओतेक कृष्ण। एहन नहि जे जे सुंदर रहथिन तिनका पास चलि गेलखिन आ जे खराब रहथिन तेकरा छोड़ि देलखिन। जतेक कृष्ण, जतेक गोपी ओतेक कृष्ण। लेकिन एगो बड़ी आश्चर्य बात रहे कि हमरा पास जे हमर गोविंद छथिन केवल हमरा दिखाई दऽ रहल छथिन, लेकिन अहाँके पास जे छथिन ओ अहाँके दिखाई दऽ रहल छथिन, हमरा नहि, और हमरा पास जे छथिन से अहाँके नहि दिखाई दऽ रहल छथिन। एहि बात में भेलै किछु देर रास भेलै। जखने रास भेलै आ कि गोपी सबके मन में अहंकार आबि गेल। एगो के एलै पहिले, सबसँ पहिले एकटा के एलै, ई हम लागैया बहुत सुंदर छी, अतेक गोपी के छोड़ि कऽ गोविंद हमरा साथ छै, एहिके मतलब हम सुंदर छी। भगवान कहलखिन ले ई तऽ बीमारी लागि गेलै एकरा, और बीमारी एहन कि कोरोना जेना फैललै तेना फैल गेलै तुरंत सब में, एक से दोसर के, दोसर से तेसर, सबके मन में एतबे अहंकार कि हम बहुत सुंदर छी, ताहि लऽ कऽ सबके छोड़ि कऽ भगवान हमरा पास छै। भगवान अचानक सब में सँ अंतर्ध्यान भऽ जाइ छै, सब ताकऽ लगै छै कतऽ गेलखिन कतऽ गेलखिन, हमरा नहि छै तऽ हमर नहि छै तऽ हमर नहि छै तऽ हमर नहि छै। भोपाल मचि गेलै जे कतऽ गेलखिन छोड़ि कऽ। ओहिमे सँ एगो गोपी रहै बुद्धिमान, कहलकै सुनै छै हमरा लागैया जे अही गोपी में से केओ गोपी छौ जे लऽ कऽ चलि गेलो। कहलकै हँ, बात में दम बुझा रहल छौ, बुझाइ लऽ कऽ चलि गेलो। कहलकै चल ना ढूंढऽ जा रहल छी। गेल, कहलकै चल चल चल, हँ ढूंढै छी। जखने निकलले सब चिचिया रहल छै, एना डिरिया रहल छै, बाप बाप चिचिया रहल छै, कतऽ चलि गेलहुँ कतऽ चलि गेलहुँ हमरा छोड़ि कऽ। डिरिया रहल छलै तखने एगो गोपी के नजर पड़लै, सुन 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 देख पग के निशान हुनकर भगवान एहि तक प्रभु गेलखुन, पैर के निशान देखी हुनके पैर के निशान छन ने। एगो कहलकै हाँ गे सुन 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 तू सब देख या भगवान छथिन ने, भगवान के एहि रास्ता से गेल हेतुन सीधा चल। तक जखन गेलै किछु दूर तऽ देखैत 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 किछु दूर जखन गेलै तखन देखलकै केवल एक इंसान के दूगो पैर और ओतऽ दूगो के चारि गो पैर। कहलकै सुन आब तऽ चारि गो देखा रहल छै। अब चारि गो के देखला के बाद सब ओते बैस कऽ चिचिया लगलै। स्त्री के जे एगो कमी बुझियौ या गुण बुझियौ की छै, अहाँ के धन संपत्ति दौलत बल्कि अपन संतान भी ओ स्त्री बांट सकैया, लेकिन अपन प्रेम कखनो ककरो और के साथ नहीं बांट सकैया। ओ अपन जीते जीते सौतीन नहीं राखे छै, मरला के बादो सौतीन के नहीं बख्शै छै। ताहि लऽ कऽ देखै देबै जिनकर पति पत्नी मरि जाइ छै हुनका जे विवाह होइ छै दोसर बेर तऽ हुनका सौतीनिया पहिरायल जाइ छै, कियाकि जी मरल के तो देखे नहीं चाहे छै और जीवित के देखते। औरत में ई कमी बुझियो या गुण, अपन सौतीन ओ कखनो अपना समक्ष नहीं देख सकैया। तखन तो दुनू के चीर के उदारि देते आ फाड़ा जना डालि के अचार भरि देते ओहिमे। एहन प्रेम होइ छै स्त्री के। और ई बात दुखी नहीं होबक चाही कखनो पुरुष के। ई बुझियो जे तखन ओ केवल अहाँ से प्रेम कऽ रहल है, जाहि दिन अहाँ के पूछनाइ ओ छोड़ि देलक जे अहाँ केकरा से बतिया रहल छी, की कऽ रहल छी, केना छी, ताहि दिन ओकरा पर संदेह करऽ चालू कऽ दिअ कि पक्का एकरा कहीं और केओ छै, ताहि लऽ कऽ हमरा से नहि पूछैया। जँ अहाँ से प्रेम करत तऽ दिन राति एतबे पूछत के छलै, कतऽ छलै, केहन छलै। ई बात दुखी के नहि बुझियौ जे हमरा परेशान करल, और अहाँ ज्यादा टॉर्चर करबै तऽ एक दिन निश्चित ओ छोड़ि देत। ई स्त्री के प्रेम एगो अलग ही स्तर के छै जे ओ कखनो सौतीन के नहीं देख सकैया। आब जखने देखलखिन कि चारि गो प्यार छै, सब बाप बाप के चिचिया लगलखिन हमरा छोड़ि कऽ चलि गेला, काना लागै छथिन। एगो कहै छै होश कर होश कर, एना थोड़ी हेतौ, तकबे भेटतै तखन ने ओकरा जे करब से करब, पहिले अभी होश कर, अभी कनबे अपना सब कन कऽ हदरि जेबै तऽ ओ तऽ आनंद लऽ रहल छै हुनका साथ, और अपना सब कानि रहल छी कि तकबे उठ। किछु देर और दूर गेल तऽ किछु दूर गेला के बाद दुइएटा पैर, एगो कहै छै गे सुनी आकाश निकलि गेलै कि पताल निकलि गेलै, पर कतऽ गेलै, दुइएटा पैर देखाई दऽ रहल छै। एगो कहै छै बेवकूफ छ की, देखही ओतऽ जे पैर छलौ देखली अपना सब ततऽ से अतऽ के जमीन धसल छै, एहिके मतलब ओ गोपी गोविंद के गोद में छै। आब ई बात जे कहलकै तऽ आर चिचिया लगलै सब मिल कऽ जे देख हमरा सबके छोड़ के ओकरा कोरा में लेलखिन। आब बुझियौ ई अपना सबके हंसी लागि रहल है, लेकिन जेकरा पर बीतै छै ने वएह बुझै छै एकर दर्द की होइ छै। आब सब मिल कऽ कानऽ लगलै जे नहि देख कते चलाक छौ, अपना सबसँ छीन कऽ आ अपने कोरा में बैस गेलै। देखी किछु दूर गेलै तऽ कहै छै देखी गए एतऽ तऽ फूलो सब बिखरल छै। एहिके मतलब छै कि प्रभु ओकर श्रृंगार केलखिन हेँ। अखनो यमुना के तट पर निधि वन में ओ जगह अखनो छै जतऽ भगवान रोज श्रृंगार करै छथिन ओहि गोपी के। कहै छथिन देखै छी पुष्प बिखरल छै एतऽ, एहिके मतलब लागैया कि ओ गोपी कहने हेतै कि हमर श्रृंगार कऽ दिअ। अपन कन्हैया तऽ बड्ड भोला छथुन ने, ओकर श्रृंगारो कऽ देलखिन। और एहि बातसँ ओ और ज्यादा कानऽ लगै छै, दुखी भऽ जाइ छै। और ओ सब कानऽ लागै छै कि केहन छी अपन सबके भाग केहन है, छोड़ कऽ चलि गेलै ने। किछु दूर गेलखिन, कहलखिन आइ जे ओ गोपी मिलतै नहि तऽ ओकरा हम छोड़बै नहि, ओकरा बिना सबक सिखेने नहि रहब। अपना सब हमरा सबके दर्द देलक, अपने श्रृंगार करवा रहल है, अपने गोद में घूमि रहल है। एगो गोपी कहलकै पता छौ कान्हा ओकरा गोद में नहीं लीतथिन, लेकिन कैला लेने हेतै, पक्का ओ गोपी कहने हेतै जे हमर प्यार दुखा रहल, तही लऽ कऽ ओ गोद में लऽ लेलखिन। किछु दूर गेलै तऽ भगवान जे गोपी के लऽ कऽ गेल छथिन ओ गोपी के नाम एहिमे बड़ी गोपी के नाम से देल गेल छै भागवत जी में, कियाकि ओ बड़ी गोपी केओ और नहीं श्री राधा रानी महारानी जी वएह छथिन। किछु दूर गेलखिन तऽ राधा रानी के लगलन कि शायद हम सबसे ज्यादा सुंदर छी, तैं लऽ कऽ कन्हैया सबके छोड़ि कऽ हमरा पास आबि गेलखिन। भगवान कहै छथिन ले जाहि बीमारी के डर से हम भगनौ ओ बीमारी तऽ फेर अकरो सबके पकड़ि लेलकै। कहलखिन एना नहि हेतै। आब ओ जे हुनकर कन्हा पर रहथिन महारानी राधा रानी, ओ एतेक खुश रहथिन कि जते टहनी सब अबै ओकरा पकड़थिन, झुलथिन, एना करथिन ओना करथिन। कहलखिन आगू आबऽ दियौ। जखने रानी महारानी राधा रानी टहनी के पकड़लखिन, भगवान ओतऽसँ अंतर ध्यान भऽ जाइ छै, लटकले छोड़ि दै छथिन। अब इम्हर से गोपी सब आबि रहल छै, उम्हर से राधा रानी अति जोर जोर से कानि रहल छथिन, व्याकुल भऽ कऽ कानि रहल छथिन। अब ई सब तो खुद कानै छलै, एगो कहलकै सुन शांत हो ना, क्यों औरो कानि रहल छै अपना सब जना। कहलकै जादी ओकरो छोड़ि कऽ चलि गेल हेथिन, तैं ई छलिया जे छै ने हिनकर मोन नहि स्थिर छनि, छोड़ि कऽ चलि गेल हेथिन तैं लऽ कऽ कानै छै। एगो कहलकै दुखिया के तऽ दुखिया सहारा होइ छै ने, चल ने अपना सब देखऽ के लेल। कहलकै चल गेलै। कहलकै इएह छौ बड़ी गोपी, ल रह एहि पर लटकल रह, तू एह लायल छली ने, आब नहि हम उतारबो एहि पर से, तू एहि पर लटकल रह, हमरा सबके दुख देने छला ने, आब रह दुखी। कहलकै उतार ने एहि पर से, बाद में एहि सब बात के गप करब, हमरो छोड़ि कऽ चलि गेलै। कहलखिन तोरा साथ जे भेलो से नीक भेलो, हमरा सबके तखन से कनेने छै, अपने तऽ देख तऽ केहन सुंदर गजरा लगा लेला है, और हमरा सबके कहलकै उतार ना, नीचा आबि कऽ बात करै छी। एगो कहलकै उतारि दही ना, बाद में बात करब, उतार। उतारलखिन। कहलकै तोरा साथ की भेलो पता नहीं, हम तऽ किछु नहि कहलियै, छोड़ि कऽ चलि गेलखिन हमरा। कहलकै चल ताकल, पहिले तऽ कहलखिन ठीक छै चल। फेर कहै छथिन राधा रानी कि नहीं हम नहीं जेबो। कहलकै किया, तोरा भगवान से प्रेम नहीं छौ? कहलकै प्रेम अछि लेकिन हम नहीं जा सकै छी। कैला? कहलकै पता छौ जते प्रेम हम हुनका से करै छियै ततबे प्रेम तऽ ओहो करैत हेथिन ने हमरा सबसँ। अगर हुनका हमरा से दूर जाय में खुशी छन तो हमरा ओही में खुशी जाय। पता छौ हुनका प्यार में पादुका नहीं छै, और पादुका नहीं छै तो अपना सब जते पीछा करबे नहीं हुनका तते दूर जेथुन। और एहन होई नहीं कहीं हुनका प्यार में कांटा चुभ जेतै तो हुनका से ज्यादा पीड़ा तो हमरा हाथ नहीं। हम नहि जा सकै छी, तू जो। हम अते बैस कऽ कानब, हमरा छोड़ि कऽ गेलखिन हँ ने ओ, हम अते रहब, हम नहि जायब। कहलखिन तू नहि जेबा, बात तऽ सही कहै छ बड़ी गोपी कि अगर हुनका हमरा से दूर जावे में आनंद छन तो हमरा से दूरी रहत न। सच में अगर जेबे और भागल लगती तो कहीं उनका पैर में कांटा नहीं चुभ जाए। सब ओतै बैस कऽ बहुत व्याकुल भऽ कऽ कानि रहल अछि। दुखी भऽ रहल छथिन, अतिक दुखी, आँखिसँ आंसू गिर रहल छनि, व्याकुल भऽ रहल छथिन। आउ बहुत सुंदर भाव छै, हमहूँ सब हुनका याद करियन। जो प्रेम गली में आया नहीं, प्रियतम का ठिकाना क्या जाने, जिसने कभी प्रेम है, जिसने कभी प्रेम किया ही नहीं, वो प्रेम निभाना क्या जाने, जिसने प्रभु प्रेम किया ही नहीं, वो प्रेम निभाना क्या जाने, जो प्रेम गले में आया नहीं, प्रियतम का ठिकाना क्या जाने, जो प्रेम गली में। जो वेद पढ़े और भेद करे, मन में नहीं निर्मल पाए गए। जो वेद पढ़े और भेद करे, मन में नहीं निर्मल ताए हैं। कोई कितना भी चाहे ज्ञान कहे, कोई कितना भी चाहे ज्ञान कहे, भगवान को पाना क्या जाने, जो प्रेम गली में आया नहीं, प्रियतम का ठिकाना क्या जाने, जो प्रेम गली। दुनिया गोरख धंधा है, सब जग माया में अंधा है। ये दुनिया गोरख धंधा है, सब जग माया में अंधा है। जिस अंधे ने प्रभु देखा नहीं, जिस अंधे ने प्रभु देखा नहीं, वो रूप बताना क्या जाने। जो प्रेम गली में आया नहीं, प्रियतम का ठिकाना क्या जाने। जो प्रेम गली में। जिस दिल में न पैदा दर्द हुआ, वो जाने पीरे पराए क्या। जिस दिल में न पैदा दर्द हुआ, वो जाने पीरे पराए क्या। मेरा है दीवानी मोहन की, मेरा है दीवानी मोहन की, संसार दीवाना क्या जाने। जो प्रेम गली में, जो प्रेम गली में आया नहीं, प्रियतम का ठिकाना क्या जाने। जो प्रेम गली में आया नहीं, प्रियतम का ठिकाना क्या जाने। वो प्रेम निभाना क्या जाने, भगवान को पाना क्या जाने। मुश्किल है सहन करना ये दर्द जुदाई का, मुझे इतना पता प्यारे कारण रुसवाई का, मुझे इतना पता प्यारे कारण रुसवाई का। मुश्किल है सहन करना ये दर्द जुदाई का, मुझे इतना पता प्यारे कारण रुसवाई का, मुझे इतना पता प्यारे कारण रुसवाई का। झूठे तेरे वादे पे एतवार किया हमने। झूठे तेरे वादों पे एतबार किया हमने। तेरी कृपा सुन के प्यार किया हमने। तेरी कृपा सुन के प्यार किया हमने। तेरी की कृपा सुन के अरे प्यार किया हमने। क्या यही सिला मिलता तेरी प्रीत लगाई का, मुझे इतना बता प्यारे कारण रुशवाई का। मुझे इतना बता प्यारे कारण रुसवाई क्या। गर नजर में अब गुण थे तो क्यों अपनाया था। नजर नजर में अवगुण थे तो क्यों अपनाया था। प्रीत ना निभ सकती पहले ना बताया था। जो प्रीत ना निभ सकती पहले न बताया था। ये प्रीत ना निभ सकती पहले न बताया था। मौका तो दिया होता मेरे मीत सफाई का, मुझे इतना बता प्यारे कारण रुसवाई का। मुझे इतना पता प्यारे कारण रुसवाई का। कृपा की न होती जो आदत तुम्हारी, जो आदत तुम्हारी। कृपा की न होती जो आदत तुम्हारी, बाकी न होती जो आदत तुम्हारी। तो सुनी ही रहती अदालत तुम्हारी। तो सुनी ही रहती अदालत तुम्हारी। न हम होते मुजरिम न तुम होते हाकिम, मुजरिम न तुम होते हाकिम। न घर घर में होते बात तुम्हारे, न घर घर में होते इबादत तुम्हारी। झूठे तेरे वादे पे एतवार किया हमने। झूठे तेरे वादों पे एतबार किया हमने। तेरी कृपा को सुनकर और प्यार किया हमने। तेरी कृपा को सुनकर प्यार किया हमने। तेरी कृपा को सुनकर प्यार किया ने, या यही सिला मिलता एक प्रीत लगाएगा। मुझे इतना पता प्यारे, कारण रुसवाएगा। मुझे इतना पता प्यारे, कारण रुसवाएगा। तुम साथ कोई मिल जाता तो ढूंढ लिए होते। तुम सा कोई मिल जाता तो ढूंढ लिए होते। क्यों प्यार तुम्हें करते, क्यों तेरे लिए रोते। क्यों प्यार तुम्हें करते, क्यों तेरे लिए रोते। क्यों प्यार किए रहते, क्यों तेरे लिए रोते। मुख मोड़ के क्यों बैठा ताना, मुख मोड़ के क्यों बैठा, क्या मान खुदाई का। मुझे इतना पता प्यारे, कारण रुसवाएगा। मुझे इतना पता प्यारे, कारण रुसवाएगा। मुझे इतना पता प्यारे, कारण रुसवाएगा। श्री बांके बिहारी लाल की। सब कानि रहल छथिन एकदमसँ कि हमरा छोड़ि कऽ चलि गेलै। लेकिन ताली तऽ दुनू तरफ से बजै छै ने। अहाँ सबके मनमे हैत जे कन्हैया कते निर्दयी छथिन, केना छोड़ि कऽ चलि गेलखिन। लेकिन नहि, जतबे कष्ट ओहि गोपी सबके भऽ रहल छै कि ओहो जाकऽ बहुत ज्यादा खुश नहि छथिन, ओहो ओतबे दुखी छथिन, ओहो ओतबे कानि रहल छथिन। आ जब नहि रहल गेलन तऽ फेर एलखिन सबके पास। सबके समझाबै छथिन, सब नाराज भऽ जाइ छै, दुखी छै जे अहाँ हमरा छोड़ि कऽ चलि गेलहुँ। कहलखिन नहि, छोड़ि कऽ कहाँ गेलहुँ, हम तऽ कन कनमे छी, हम अहाँ सबके छोड़ि कऽ नहि जा सकै छी। जतबे प्रेम अहाँ हमरासँ करै छी ओतबे हमहूँ अहाँसँ करै छी। आब महारास आरम्भ होइ छै, जाहिमे स्वयं कैलाशपति शिवजी गोपी बनि कऽ आबै छथिन, जे कि कहै छथिन पार्वती जी ओतऽ केवल स्त्री ही छै, अहाँ नहि जाउ। लेकिन ओ कहलखिन नहि, हम जायब। एहि लए गोपी बनि कऽ ओ कहाँ आबै छथिन? महारास। और महारास में सब गोटा सुतल रहथिन, उठल रहथिन या बैसल रहथिन। कैला कि ई कथा तऽ हम अगिलो बेर केने रहियै ने, की केने रहथिन? हमर मैया सब एते भोली छथिन ने जे एगो बात के दू बेर कहऽ पड़ैया हमरा। महाराज कोना भेल रहै? सब गोटे खड़ा रहथिन तखन ने नृत्य केलखिन। तऽ महाराष्ट्र में पहले ही कहि देलहुँ हँ जे ने केओ गोटा स्त्री छथिन आ ने केओ पुरुष छथिन। एहि लऽ कऽ महाराष्ट्र में हम बंधित छी, एहि लऽ कऽ हम खड़ा नहि भऽ सकै छी। लेकिन सब गोटा अपन अपन स्थानसँ उठऽ के कष्ट करियौ, तखन महारास हेतै। आ ई केवल स्त्री नहि, जतेक छथिन पुरुष सब गोटा के उठऽ पड़तन, नहीं तऽ एहिमे पाप लागै छै। कम से कम पाप के डरे तो उठि जाओ। रास रचोगे, रास रचोगे आज वृंदावन में, रास रचोगे, रास रचोगे, रास रचोगे। एना नहीं। आज राधा और वृंदावन कृष्ण में और रास गोपी रचोगे। केवल खड़ा नहीं रहथिन, रास एना नहीं होइ छै। तऽ रचो है आज वृंदावन में, रास रचो है। रास रचोगे, रास रचोगे आज वृंदावन में, रास रचोगे, रास रचो है, रास रचोगे आज वृंदावन में, रास रचोगे। अरे एना नहीं है, अपन दोनों हाथ खड़ा कऽ कऽ राज बिहारी लाल की। राधा नाच कृष्ण नाच नाच गोपी जन, राधा नाच कृष्ण नाच नाच गोपी जन, राधा नाच कृष्ण नाच नाच गोपी जन, राधा नाच कृष्ण नाच नाच गोपी जन। मन मेरो बन गयो सखी रे पावन वृंदावन, मन मेरो बन गयो सखी रे पावन वृंदावन। रास रचोगे, रास रचोगे आज वृंदावन में, रास रचोगे, रास रचोगे। जिनका किनको पैर में दिक्कत है, हाथ में दिक्कत है अथवा माथा में दिक्कत है, अहाँ सब बैस सकै छी। कियाकि जब कहै छी हाथ खड़ा करऽ लए तऽ दिक्कत है तऽ बैस जाओ अपन अपन स्थान पर। कैला कि लाइव कथा चल रहल छै, ओही पर कमेंट एतै कि देवे जी कोन केहन महाराज कऽ रहल छी अहाँ, तऽ नाक कटायब की हमर अहाँ सब। रास रचोगे, रास रचोगे आज वृंदावन में, रास रचोगे, रास रचो है, रास रचो है आज वृंदावन में, रास रचोगे। हरे राज बिहारी लाल की। सूर्य नाच चंद्र नाच नाच तारा गण, नाच चंद्र नाच नाच तारा गण, सूर्य नाच चंद्र नाच नाच तारा गण, सूर्य नाच चंद्र नाच नाच तारा गण। मन मेरो बन गयो सखी रे पावन वृंदावन, मन मेरो बन गयो सखी रे पावन वृंदावन। रास रचोगे, रास रचोगे आज वृंदावन में, रास रचोगे, रास रचोगे, रास रचोगे आज वृंदावन में, रास रचोगे। गंगा नाच यमुना नाच नाच नंदगढ़। नाच जमुना नाच नाच नंदगढ़। गंगा नाच यमुना नाच नाच नंदगढ़। नाच जमुना नाच नाच नंदगढ़। मन मेरो बन गयो सखी रे पावन वृंदावन। मन मेरो बन गयो सखी रे पावन वृंदावन। रास रचोगे रास रचोगे आज वृंदावन में रास रचोगे। रास रचो है रास रचो है आज वृंदावन में रास रचो है। गंधर्व नाच ऋषि नाच नाच बंदीगण। गंधर्व नाच ऋषि नाच नाच बंदीगण। नाच ऋषि नाच नाच बंदीगण। नाच ऋषि नाच नाच बंदीगण। मन मेरो हो गयो सखी रे पावन वृंदावन। मन मेरो हो गयो सखी रे पावन वृंदावन। रास रचोगे रास रचोगे आज वृंदावन में रास रचोगे। रास रचोगे रास रचोगे आज वृंदावन में रास रचोगे। ब्रह्मा नाच शंकर नाच नाच। ब्रह्मा नाच शंकर नाच नाच नंदीगण। ब्रह्मा नाच शंकर नाच नाच नंदीगण। ब्रह्मा नाच शंकर नाच नाच नंदीगण। मन मेरो बन गयो सखी वृंदावन। मन मेरो बन गयो सखी पावन वृंदावन। रास रचो है रास रचो है रास रचो है रास रचोगे रास रचोगे आज वृंदावन में रास रचोगे। रास रचोगे रास रचोगे आज वृंदावन में रास रचोगे। रास रचोगे रास रचोगे आज वृंदावन में रास रचोगे। रास रचोगे रास रचोगे आज वृंदावन में रास रचोगे। आज वृंदावन में रास रचोगे आज वृंदावन में रास रचोगे आज वृंदावन में रास रचोगे। रास बिहारी लाल की। एहने भेल रही महारास जे अखनो प्रत्यक्ष श्री वृंदावन धाम में निधिवन छे, जतऽ जतेक गोपी सब रहथिन ओ सब गोपी वृक्ष बन जाइ छथिन। सोचियो देखबै जे कहियो वृंदावन जाके अब सब गोटा बतियेथिन, पहले हम सुनि लै छी फेर कथा आगू करबै। अहाँ सबके भऽ जायत तऽ कहि देब हमरा कि बतियान भऽ गेल तऽ आगू कहियो देवी जी, तखन हम आगू बढ़बै। नहीं बढ़ गए, भऽ गेलै। राधा रानी सरकार की जय हो। तो अखनो निधि वन जेबै ने तो निधि वन में जते वृक्ष छथिन ओ सब वृक्ष ओ गोपी रहथिन जे अखनो प्रत्यक्ष रूप में छथिन। जेना भगवान कृष्ण महारानी जी के श्रृंगार केने रहथिन, अखनो रात्रि में ओतऽ पुष्प बिखरल रहै छै। जेना पान खुएलखिन, अखनो पान के खिल्ली राखल जाइ छै और पान चिबायल मिलै छै ओतऽ प्रत्यक्ष। तऽ मौका मिलत तऽ जरूर जायब। ओना अहाँ सबके पास तऽ टाइम कहाँ छै, टाइम के अभाव छै ने, तऽ ओहिमे से कनि टाइम निकालि लेबै और चलि जायब वृंदावन, देख लेबै, ठीक छै। ओना तऽ वृंदावन के भ्रमण हम अति सब मानसिक रूप करवा देलहुँ अहाँ सबके, और एक बेर से प्रत्यक्ष रूप से अहाँ सबको। बहुत सुंदर महाराष्ट्र भेलै। और पता है महाराज जखन ओ केने रहथिन तखन कतेक साल के रहथिन? अखने तऽ कहने छलहुँ हम, कतेक साल के रहथिन? केवल 7 वर्ष के। जे सब कहै छथिन जे कन्हैया जी अतेक घरवाली रखने रहथिन आ छौड़ी सब साथे महाराज केलखिन, हुनका ई नहीं पता छनि जे तहिया 7 वर्ष के रहथिन और 7 वर्ष के बच्चा के ई तक नहीं पता रहै छै कि हम पेंट पहिरने छी कि खुले घुमि रहल छी। तो ओ रास और महारास जे केलखिन ओ एगो लीला छलन हुनकर। ओ प्रेम जे छै ओ एहि दुनिया से परे के प्रेम छै, एहि दुनिया वाला के बस के बात के प्रेम नहीं छै। अखन के जे प्रेम छै से धन से होइ छै, दौलत से होइ छै या तन से होइ छै, लेकिन तै समय में जे प्रेम होइ छलै ओ परे छै, जे परमात्मा दिखाई दै छलै सामने वाला। अखन के तो लड़की सब परमात्मा मुसलमान के लड़का में देखै छै, जे बात छै से कहि रहल छी। मुसलमान के लड़का में देखलक आ ओ परमात्मा जे रहै छथिन से किछु दिन स्नेह केला के बाद वीडियो बनेलनि, एहि लऽ कऽ या तऽ अहाँ अपने आत्महत्या कऽ लिअ आ नहि तऽ काटि कऽ फ्रिज में धऽ देत अहाँ, आ ओहू से बचि जायत तऽ कुकर में उसैन देत। तऽ प्रेम अखन के एहने होइ छै, लेकिन तहिया के प्रेम एहन नहीं होइत रहे। प्रेम के मतलब पहनाई होते तो राधा कृष्ण अखन विवाहित रहितथिन। ओना विवाह भेल छन लेकिन जाने क्यों नहीं। प्रेम के मतलब हुनका पाबि लेलिए तय प्रेम छै, ई प्रेम नहीं छै। हुनका देख लेलिए और मन खुश भ गेल, तिरपित भ गेल, ओ प्रेम छै। आगू की कथा में छै एहिके बाद कंस जे छथिन मामा श्री, मैया हमहूँ आउ कि नीचा? नहीं मोन लागि रहल है पर आबि जाइ छी नीचे, दुनू गोटा संगी बात करब। आबऽ दियौ ने। राधा रानी सरकार की ई बड़का प्रॉब्लम छै मैया सब जे घर के बाद जब तक एहि पंडाल में आबि कऽ नहि करथिन हुनकर सबके खाना नहि पचै छै। कंस जे रहे मामा, ओकरा मन में शांति कहाँ मिललै? ओ फेर अरिष्टकासुर के भेजै छै कि जो ओहि बालक के मारि दिहे। लेकिन जखन अरिष्टकासुर के भी उद्धार केलखिन, केवल अरिष्टकासुर ने शंखचूड़ के भी उद्धार केलखिन। जखन शंखचूड़ के उद्धार कऽ देलखिन तखन कंस भय से कापऽ लागै छै जे हमरा अतिक के मारि देलकै तऽ हमरो आब मारि देत, एहि डर से भयभीत भऽ जाइ छै के कंस। तखने अरिष्टकासुर नामक दैत्य अबै छै, कहै छै महाराज अहाँ चिंतित किया छी, अहाँ चिंता नहीं करू, हम छी ने एखन, हम अहाँके देखब। गेलखिन अरिष्टासुर, गेलै अरिष्टासुर फिर सब ब्रज में, और जेना शंखचूर सबके मारलखिन तहिना अरिष्टासुर के भी उद्धार करै छथिन। खबर एलै जे लास्ट जे बचल छलै अहाँके अरिष्टासुर, तकरो उद्धार भऽ गेल। आब तऽ आँखिक नींद, दिल के चैन सब खत्म। ककर? कंस के। कि आब शायद नहीं बख्शत हमरा, आब बहुत दयनीय हालत छै। तखन अक्रूर जी के संदेश लिखलखिन, लिखलकै के कंस। प्रिय अक्रूर जी, अहाँ के परम मित्र कंस। एना कऽ कऽ मोनक बात लिख कऽ भेजलखिन पत्र अक्रूर जी के। अक्रूर जी के पास जखन पत्र गेलै तऽ अक्रूर जी के कहल गेलन कि ई कंस के तरफ से पत्र आयल। कहलखिन जल्दी से पढ़ू। देखलखिन अतेक नीक से पत्र लिखने अछि, कंस कहीं सुधरि तऽ नहि गेलै जे अतेक भावुकता में लिखने छै, अतेक नीक से पत्र लिखने अइ, बजा रहल अइ। फेर कहलखिन नहीं, विश्वास कयल नहीं जा सकैया। फेर सोचै छै अगर जायब तऽ ओनाहू मारले जायब आ नहीं जायब तऽ और निश्चित है जे मारल जायब, तऽ मरऽ से बढ़िया जे जानि कऽ मरब। जाइ छी। गेलखिन अक्रूर जी कहाँ? कंस के पास। जखन कंस के पास गेलखिन, आइ पहिला बेर ककरो देख कऽ कंस अपन सिंहासन से उठलै स्वागत करऽ के लेल, और केवल उठबे नहीं केले, आगू बढ़ि कऽ गला लगेलकै जे आओ अक्रूर जी, आओ आओ, पधारू अहाँ। कहलखिन बात समझ में नहीं आबि रहल है, ई दालि में काला छै या पूरा दाइले काला छै? एतेक ज्यादा स्नेह कोना बरसऽ लगलै कंस के? कहलखिन नहीं नहीं नहीं, अहाँ अतबे कहि देलियै वएह बहुत छै। नहीं नहीं, हिनका ला जल लायल जाओ, हिनका ला पानि लायल जाओ, हिनका ला चाय लाओ, नाश्ता सब लाओ। आ जखन बहुत खराब व्यक्ति हुए और ज्यादा स्वागत करा तऽ समझ जाके चाही जे दालि में काला नहीं छै, पूरा दाइले काला छै। कहले ओकरा से बच कर। जखने अक्रूर जी बैसलखिन, कहलखिन आब बैसलखिन तऽ पहिले हाल समाचार, हाल समाचार बताउ। कहलखिन की कहू अहाँके हाल समाचार, हमरा तऽ बहुत पैघ विपद पड़ल है, एगो बालक छै ओकरा मारऽ के चक्कर में सब मरि गेलै, लेकिन कोनो ओकरा नहि किछु भेल। अहाँ एगो काज करू। तऽ कोन काज? ओ ब्रज में जाओ आ ओहि नंद के और ओहि नंद के दुनू छौड़ा के अतल लेनी। कहलखिन नहीं महाराज, हमरा से ई नहीं हैत, हम हुनका नहीं लाबि सकै छी। कहलखिन हम अहाँके निवेदन नहीं कऽ रहल छी, आदेश दऽ रहल छी कि अहाँ जाउ और नंद के और नंद के दुनू छौड़ा के तब बजे नहीं। आ नंद नहीं आवे तऽ केवल दुनू छौड़ा के लेनी आबे। कहलखिन नहीं, हम की कहबै? कहबै कि हुनका कहबन जे ओतऽ मेला के आयोजन भेलै, ओहि मेला में अहाँ के आमंत्रण भेजलै ने के कंस। अक्रूर जी भारी मन से निकलै छथिन ब्रज के लेल। केसी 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 और व्योमासुर के सेहो उद्धार करै छथिन। तखन नारद जी स्तुति करै छथिन, भगवान आब नहीं, आब अनर्थ भऽ रहल अछि, आब तऽ किछु करू। अक्रूर जी ब्रज में जाइ छथिन। ब्रज में जखनी जाइ छथिन मन बहुत खुश। अक्रूर जी एलखिन, नंद बाबा के ओतऽ गेलखिन, खूब बढ़िया स्वागत भेलन। लल्ला कहाँ छथिन? गाय चरा रहल छथिन। गाय चरा कऽ एलखिन तऽ देखलखिन अक्रूर जी आयल छथिन। धीरे से नंद बाबा के अक्रूर जी कहै छथिन कि सुनू, हम कोनो काज से आयल छी। की काज अछि? कहलखिन काज इएह अछि कि हम कंस के आमंत्रण पत्रिका लऽ के एलहुँ। आमंत्रण पत्रिका? एहन कोन काज कऽ रहल है कंस? कहलखिन काम इएह कऽ रहल है जो मेला के आयोजन केलकै जाहिमे अहाँ के दुनू पुत्र के बजेलक। कहलखिन नहीं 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 नहीं, हम कंस के ओतऽ अपन दुनू बेटा के नहीं भेज सकै छी। कहलखिन नहीं भेजबै तऽ बुझते छियै कंस के, एहि लऽ कऽ एहन नहीं होइए तऽ अपने अहाँ दुनू बच्चा के लऽ कऽ चलि जाउ। कहलखिन ई भऽ सकै छै, लेकिन नंद रानी के हम कोना कहबै, हुनका नहीं समझा सकै छी। कहलखिन माता यशोदा नहीं मानऽ के लेल बिल्कुल तैयार नहीं, नहीं अहाँ सब में नहीं जायब, ओ कंस बहुत निर्दयी छै, अहाँ के हम नहीं जा देब, और अहाँ के जाके तऽ जाके हमरा दुनू संतान के नहीं लऽ जाउ। मनेलखिन कि किछु नहीं हेतै, हम छियै नहीं साथ, हम लऽ के आयब। फेर कहलखिन नंद बाबा की अकेले दुनू किया जेतै, बाकी जे एकर बाल गोपाल सब दोस्त सब छै तकरो संगे लऽ कऽ जेतै। कहलकै जो नगर में ढिंढोरा पिटवा दही, जे जिनका सबके जाके छै, जे बालक सबके से बालक सब गोटा जेथिन। जकरे ढिंढोरा पिटेलै, गोपी सबके खबर हो गेलै कि कन्हैया मथुरा जा रहल छै। सबके सब जमा हो गेलै। अब वो बाल गोपाल सब तो बाद में एतै, जेतै कि नहीं जेतै वो पता नहीं, लेकिन एहि ढिंढोरा से जतेक गोपी रहथिन ओतऽ के सब खड़ा हो गेल। कन्हैया के कहलखिन सुनू, हम अहाँके नहीं जाय देब। कहलखिन नहीं जा देब, ई कोन बात भेलै? हम मेला देखऽ जा रहल छी तऽ अहाँ हमरा नहीं जा देब? कहलखिन नहीं जा देब अहाँके। कहलखिन हम अकेले थोड़ी जा रहल छी, एतेक लोक तऽ जा रहल छथिन हमरा साथे, हम तऽ जायब। कहलखिन नहीं, हम नहीं जायब। कहलखिन सुनू, हमरा जाय दिअ, हम जल्दी वापस आबि जायब। कहलखिन अहाँ जल्दी कोना आबि जायब वापस, जब अहाँ 4 पहर के लेल गाय चरबऽ जा रहल जाइ छी तखन हमर सबके मोन व्याकुल हो जाइए अहाँके देखऽ के लेल, और अहाँ जायब 2 दिन 4 दिन लगा देबै, 10 दिन, तऽ हमसब तऽ पागल हो जायब, हम अहाँके बिना देखने नहीं रह सकै छी। बहुत समझाबै छथिन कन्हैया, नहीं समझै छै गोपी सब, कहै छै नहीं हम नहीं जा देब अहाँके। इमहर नंद रानी कानि रहल छथिन, इमहर गोपी सब रोना धोना पसारने छै, केओ जाय नहीं दऽ रहल छै। कतेक मनहा कि सुनू, आइ जा रहल छी, काल्हि रहब और परसू ठीक 4 बजे से पहले हम अहाँके ब्रज में दिखाई देब। कहलखिन पक्का? पक्का। हम काल्हि केवल मेला घूमब और परसू हम अतै छी। कहलखिन ठीक छै, जखन ई 2-3 दिन ला जा रहल छी तऽ जा दे। लेकिन बड़ी गोपी कहै छथिन नहीं, हम नहीं जा देब, हम एक क्षण के लेल नहीं जा देब। भगवान कहै छथिन पूरा दुनिया के समझा सकै छी, लेकिन एकरा सबके नहीं समझा सकै छी। अक्रूर जी के कहलखिन चलू बैलगाड़ी पर बाल गोपाल के साथ नंद बाबा और हुनकर जे रथ पर सवार भऽ कऽ अक्रूर जी आयल रहथिन, ओहि पर बलराम जी और भगवान कृष्ण गेलखिन। अक्रूर जी के नजर जे पड़लन कन्हैया पर, ओ देखते रहल छथिन, देख रहल छथिन कि हिनकर छवि कतेक प्यारा केना छै, कतेक सुंदर छथिन, कतेक मनमोहक छथिन। और इमहर गोपी सब रोड पर पड़ि रहल छै, अहाँके जाके हैत तऽ हमरा लाश पर सजायब, हम ओना नहीं जा देब, हम नहीं जा देब अहाँके, हमरा लाश पर सजायब। उतरि कऽ समझाबै छै, तब तक गोपी सब देखैत रहै छै जब तक आँखि से ओझल हो जाइ छै, तकते रहै छै। यमुना नदी एलै, अक्रूर जी देखते देखते कहै छथिन कतेक सुंदर छथिन। नदी में स्नान कऽ कहलखिन सुनू अहाँ सब 2 मिनट रुकि जाउ, हम स्नान करऽ जाइ छी। स्नान करऽ लए जखने डुबकी लगेलखिन, स्मरण केलखिन कि कन्हैया कतेक सुंदर छै ने। बस भगवान चतुर्भुज रूप में दर्शन दै छथिन, ओहि नयन बंद केने यमुना के नदी में देखते रहि जाइ छथिन। अति मनमोहक। 2 मिनट कहि कऽ गेलखिन, 2 घंटा तक ओ पानि में डुबकी मार आ बेटा तो बेटा अहर बीतल पहर बीतल, ए बेटा नहीं केलखिन। किछु देर के बाद जब निकललखिन तऽ कहै छथिन काका श्री अहाँ तऽ कहलियै जे तुरंत 2 मिनट में आबि रहल छी, 2 घंटा बीत गेल, अहाँ नदी में की करै छलियै? अक्रूर जी कहै छथिन तऽ यौ मोह में फंसा देलहुँ ओहि जले में, हमरा ऊपर से पूछै छी हम की करै छी। ब्रज सँ मथुरा में एलखिन, मथुरा में प्रवेश केलखिन। बाबा पूछलखिन कन्हैया अहाँ रास्ता में किछु कांड तऽ नहि केलियै ने? कहलखिन नहीं नहीं, तब विलम्ब कोना भेल, अहाँ से 2 घंटा पहले हम पहुंच गेलहुँ। कहलखिन हम की कांड करब, कांड तऽ हैया अक्रूर काका केलखिन, पानि में घुसलखिन तऽ घुसले रहि गेलखिन, निकलतथिन तऽ नहि अबितहुँ। कहलखिन छोड़ू चलू आराम करऽ लए। नहीं पिताजी, हम आराम करऽ थोड़ी एलहुँ, हम घुमा एलहुँ हैं। और हम पता ही नहीं गोपी सबके कहलिए केवल 1 दिन, और 1 दिन में पूरा मथुरा के दर्शन नहीं भऽ सकैया, तो आधा आइ कऽ लै छी आधा काल्हि कऽ लेब। कहलखिन नहीं नहीं नहीं, तोरा पर भरोसा नहीं है बौआ, तू जेबे उपराग लऽ कऽ केओ आयत, ताहि लए तू रह दही, हम संगे चलबो तखने घूमऽ जइया। पिताजी हमरा पर भरोसा नहीं अछि पर दाऊ भैया पर तऽ अइ नहीं अहाँके। कहलखिन हाँ ई तऽ अइ, ओकरा पर भरोसा कयल जा सकै छै। तऽ ठीक छै, हम दाऊ भैया के साथ जा रहल छी। मथुरा में घूमऽ के लेल गेलखिन तऽ कहै छथिन ओहि बाल गोपाल सबके जे हुनकर सखा छनि तिनका कहै छथिन पता छौ तोरा सबके कि ई जे मथुरा छै ने ओ हमर नानी गाम अछि। कहलकै अच्छा, पर कन्हैया तू तऽ कहियो बतेलही नहि जे हमर नानी गाम मथुरा है। और एगो बात पता छौ, ओ जे कंस छौ ने ओ कंस हमर मामा छथिन। कहलखिन अच्छा, अतिक भयानक मामा? कहलखिन हाँ हमर मामा छथिन। पर कन्हैया कन्हैया अहाँ जखन हम आबऽ लगलहुँ तऽ अहाँ बतेलहुँ नहि जे हम नानी गाँव जा रहल छी, अहाँ तऽ कहलियै मथुरा मेला देखऽ लए जा रहल छी। तऽ मेला देखऽ लए जा रहल छी एहि लए नहि हम सब वस्त्र लऽ कऽ नहि एलहुँ और अहाँके नानी गाँव एलहुँ हैं। लोक जे बुझथिन जे ई कृष्ण के सखा छथिन तऽ हमरा पर हँसथिन, एहि लऽ कऽ तऽ हमरा वस्त्र चाही फेर हम मेला घूमऽ जायब। कहलखिन एहन बात, बस अहाँ कहलियै अब वस्त्र मिल जायत। तखने धोबिया कपड़ा के धो कऽ कंस के महल में जाइत रहे। कहलकै ओ काका, अरे तनिक देर क्षण भर रुकि जाओ अहाँ। कहलकै की की कहि रहल छै? कहलकै ई वस्त्र लऽ कऽ अहाँ कतऽ जा रहल छी? कहलकै आँखि छौ कि बट्टम, ई जे छै अतेक सुंदर रेशमी कपड़ा, सिल्क के कपड़ा, ई के पहिरती? राजा पहिरथिन ने, तो राजा के देवऽ जा रहल छी। कहलकै एहन बात किया बजलहुँ अहाँ कि ई वस्त्र हम नहि पहिर सकै छी? कहलकै हे ग्वाला, तू अपन मुँह आईना में नहीं देखै छीही जे कहि रहल छीही ई वस्त्र पहिरा के लेल मुँहो ऑन होबक चाही। कहलखिन अहाँ हमर बेइज्जती कऽ रहल छी। कहलखिन जे छै से कहलियौ। कहलखिन छोड़ू ई बात सब, वस्त्र देब कि नहि? नहि देबो, ई राजन के वस्त्र छै, तू ओ पहिरबा, ई तोहर औकात नहि छौ। कहलखिन हमर औकात की छै से अभी देखबै छी। तुरंत चतुर्भुज रूप में भगवान प्रकट भेलखिन, शंख चक्र गदा और पद्म लऽ कऽ, और ओहि सुदर्शन से ओहि धोबिया के गेलै कि जे बालक अतिक दैत्य सबके मरल के, राक्षस सबके मरल के, जे दूत के मरल के या, ओ बालक मथुरा एलैया। काल्हि राति में जे कन्या के दुरागमन भेलै से कन्या फेर से बाहर आबि कऽ घूंघट कऽ के एलखिन। बाप, केहन लागै छै ओ बालक, सुंदर कते छै ओ बालक। ओ देखऽ के लेल सब कन्या सब बाहर आबि गेलखिन, बेटी के तऽ छोड़ू। अहाँ के गाम के चुट्टी अइ ने से हमरा अत्तो नहीं छोड़ैया, अत्तो घुसि कऽ काटैया। अहाँ से तऽ प्रणाम हमरा नहीं कऽ पाबै छी, लेकिन ओ चुट्टी से हमरा प्यारे के बे काटैया, ओ प्यार के अते छुइया जे की कहू, हमरा डर लागैत रहैया ओकरा सबसँ। राधा रानी सरकार की, बालकृष्ण भगवान की। कन्या सब देखल आबै छथिन जे ओ बालक अतेक छोट छै, अतेक दिव्य कोना छै, केहन लागै छै ओ। सब देख कऽ आश्चर्य, एतेक छोट बालक अतेक लीला। तखने एगो कुबरी जे तीन जगह से टेढ़ छै, ओ थरथराइत थरथराइत एगो कांसा के बाटी में चंदन घसने हाथ हिलैत जा रहल छै। देखा में बदसूरत। कन्हैया पीछा मुड़ के देखै छथिन, कहै छथिन ओ परम सुंदरी कतऽ जा रहल छी अहाँ? कि कुब्जा पीछा मुड़ के देखलकै कि हम अतेक ज्यादा बदसूरत छी और हमरा आइ पहिला बेर केओ परम सुंदर कहलक या, एहि के मतलब केओ और नहीं, स्वयं कहीं ठाकुर जी तऽ नहीं छथि। जखने तकलखिन कहलखिन अहाँ ओते रुकू, हम आबि रहल छी अहाँके पास। कहलखिन मैया ई अहाँके हाथ में की अछि? कहलकै ई चंदन छै और गुलाब के रस डालि कऽ ओकरा बनेलियै या। किया बनेलियै अहाँ? एतेक सुंदर से बाजै छथिन। कहलखिन ई ने राजा कंस के लेप लगै छै तै लए, तऽ ई चंदन हमरा दे। कहलखिन किया के नहीं देब अहाँके? कहलखिन पक्का? तऽ हाँ। कहलखिन अहाँ अपना हाथे से हमर जते मित्र छथिन, सखा सब छथिन, तिनका लगा दियौ। लगा देलखिन सब। कहलखिन एगो बात कहू, आइ पहिला बेर केओ हमरा परम सुंदर कहलक। अगर प्रेम रूप देख के होइते तब कखनो भगवान कुब्जा पर कृपा नहीं करतथिन। अगर प्रेम जात देख के होइते त कखनो सबरी के जूठा बेर नहीं खैतथिन। कैला कि प्रेम जे छै जाति पाति सबसँ परे छै। के सुंदर छै के खराब छै, एहि लऽ कऽ प्रेम के की कहल गेलैया? प्रेम आन्हर होइ छै। अब एहनो आन्हर नहीं जे मुसलमान से कऽ लिअ, जे अपन कुल के तो नाश कहिए लियो, अपन हिंदू धर्म के भी नाश करू और साथ में अपन शरीर के सेहो नाश करू। एगो मुसलमान अगर 100 हिंदू छै तो सुरक्षित छै, लेकिन एगो हिंदू 100 मुसलमान के सामने सुरक्षित नहीं छै। कोना लड़की विश्वास कऽ लै छै ओहि लड़का सब पर पता नहीं, जे अपन बहिन के नहीं भेलै ओ हमर की। भऽ सकै छै ई बात सँ सोशल मीडिया पर विवाद भी हुई, पर हमरा ककरो बाप सँ डर नहीं। हमरा एके गो परमात्मा सँ डर लगैया, हमरा हमर गोविंद सँ डर लगैया, चाहे ककरो माय के लाल हो, हमरा डर नहीं लगैया। तो जखने कुब्जा अब गिरधारी के तिलक करतथिन कि कनि सोच भऽ रहल छथिन, नहीं भऽ रहल छनि हुनका सँ। जखने मस्तक पर तिलक सटेलखिन कि हुनकर अंगूठा पर अपन पैर धऽ कऽ और कुब्जा के हाथ पकड़ कऽ जोर से खींच दै छथिन। और सच में ओ कुब्जा के जे परम सुंदरी कहने रहथिन ओ कुब्जा परम सुंदरी बनि जाइ छै। एहन छनि लीला। देखै छथिन कुब्जा, हम अतिक सुंदर कोना भऽ गेलियै, हमर पैर हमर केहुनी सब ठीक भऽ गेलै, हमर मुँहो ठीक भऽ गेलै, हम सुंदर भऽ गेलियै। एहन कृपा। अब कहै छथिन अपन मित्र सबसँ कि सखा अब तऽ वस्त्रो भऽ गेल, चंदनो लगा लेलहुँ। कहलखिन ई बस ओ कंस के माप के कपड़ा छै, हमरा नहीं आबि रहल है, हम एकरा कोना पहिरू, लगैया बाबूजी के कपड़ा पहिरने छी, एकरा छोट करो। कहलखिन चलू धोबिया ओतऽ। धोबिया नहीं, ओ कपड़ा छोट करै छै ओकरा की दर्जी, दर्जी के ओतऽ लऽ गेलखिन। कहलखिन ई कपड़ा सब छोट करऽ के छै, भऽ जेतै? जी मालिक भऽ जेतै। आब देखने छलखिन ना धोबिया की हालत भेलै, तऽ कहीं हमरो साथ नहीं हुआ। माप से ओ कपड़ा के बना देलखिन, पहिर कऽ एकदम सुंदर, चंदन सेहो लागिए गेल छलनि। कहलखिन आब तऽ भऽ गेल? कहलखिन नहीं, तऽ आब की बाकी रहि गेल? अतिक सुंदर वस्त्र, अतिक सुंदर तिलक, पर एगो कमी है कन्हैया कि हमरा गला में हार नहीं है। अहाँ कहने रहितो तो हम लऽ के आयल रहितो ने, अब अहाँ तऽ कहलिए ने, अब हमरा हार चाही। तखन गेलखिन ओ मालिक के पास, कहलखिन जतेक छथिन सबके माला बना के दियौ सुंदर पुष्प के। कहलखिन प्रभु अहाँ हमरा द्वारा करियौ। पता है वो माली में एगो गुण रहे, अगर वो माली के पास जैती तो माली पहले पूछे छे कि एहि पुष्प के की करऽ के अहाँ के। अगर केओ कहि दै छलैया जे हम अपन प्रिय के लेल लऽ कऽ जायब, तऽ कहै छलखिन हमरा पास फूल नहीं है, जाओ। अगर केओ कहै छलखिन जे हमरा घर में केओ गोटा मरि गेलखिन लाश पर रखबै, तऽ कहलखिन नहीं हमरा पास फूल नहीं है, तऽ ककरा दै छलखिन? जे गोविंद के पहिराबै ओकरे माला दै छलखिन। खूब सुंदर सुंदर हार बना देलखिन, सब पहिर कऽ चमक गेलखिन। कहलखिन आब तऽ भऽ गेल ने? हाँ देखू वस्त्रो अति सुंदर है और तिलक से इहो पहचान भऽ रहल है जे हम अहाँ के सखा छी। गला में हारो भऽ गेल। रात्रि बहुत ज्यादा भऽ गेल रहे, वापस गेलखिन। नंद बाबा कहै छथिन जे एतेक विलम्ब कोनो तमाशा तऽ नहि किनौ अहाँ सब? कहलखिन नहीं पिताजी किछु नहि किनौ हम तऽ। एहिके बाद टाइम देख कऽ कथा करबी ने। सात बाजि कऽ दू मिनट, मतलब आधा घंटा बचले। एहि के बाद जब पिताजी कहै छथिन एते विलम्ब भऽ गेल, कतऽ रहि गेलहुँ, की केलहुँ, कोनो कांड तऽ नहि रचलियै? कहलखिन नहि। एहि के बाद अब काल्हि सुबह भगवान अपना मामा के घर में जेथिन, तऽ मामा खूब बढ़िया तैयारी केने। अब की तैयारी केने? दालि भात तरुआ तरकारी 56 प्रकार के बनेने जे भगना आयत खुआब या ने। नहीं, कुवलिया पीठ नामक हाथी के एक तो वो आधा पागल आ ओहि पागल के शराब पिया देलकै, आ जखन शराब पिया देलकै तऽ आधा रहे ओ पूरा पागल हो गेलै। पागल भऽ गेलै किया? कियाकि शराब पीने रहे। कुवलिया पीठ के तैयार कयल गेल कि जखने ओ दुनू भाई प्रवेश करते, बस तखने ई हाथी ओकरा पटक कऽ मारि देलकै। भगवान जखने प्रवेश केलखिन, हाथी सूंढ़ में लपेटलकन दुनू भाई के आ जोर जोर से चिचिया रहल छै हाथी। बस अपना शरीर के एकदम विशाल केलखिन, छुटले और दांत पकड़ के हाथी के खाय के दांत किछु और रहे छै और दिखावा के दांत किछु और रहे छै, आ दिखावा वाला जे दांत छले मोटका, ओकरा पकड़लखिन, जोर से न दांत के दूर फेंकलखिन कि ओहि समय ओहि कुवलिया पीठक नामक हाथी के मृत्यु हो जाइ छै और दुनू दांत दुनू भाय उपाड़ लै छै। उपाड़ के चललै ना खारा कहाँ जत्ता मल युद्ध अखाड़ा में दांत लऽ के एलै एकदम इतनी टाटा। तऽ देखऽ में 7 साल के छथिन। जते लोक सब आयल रहथिन देखऽ लए, किछु के दया लगलै, किछु के भगवान पर भरोसा रहै। ओहि मल युद्ध भऽ रहल छै अखाड़ा में। की होइ छै मल युद्ध? मल युद्ध भऽ रहल छलै, देखलखिन बैस कऽ। तखने एहिमे नाम बतायल गेल छै जे मलयुद्ध चलैत रही, तखने भगवान के ललकारल जाइ छै कि की अहाँ एतेक दिन से हमरा से छिप छिप कऽ मारै छलियै? अगर हिम्मत अइ तखन हमरा सामने मारू, अगर हिम्मत अइ तखन सामने मारू। चानूर मुष्टि नामक जे पहलवान रहे, कहलकै आओ, अखाड़ा में आओ। अहाँ बहुत छुप्पम छुप्पी के खेल भऽ गेल अहाँ सबके, अखाड़ा में आओ। अखाड़ा में आबऽ ला कहलकन। जखन दुनू भैया कुदलखिन अखाड़ा में, किछु लोग के दया एलै जे केहन ई सब छै, अपने एते मोट मोट और ई छोट छोट बालक 7-8 वर्ष के छै, तकरा से युद्ध करतै? किछु तऽ उठि कऽ चलि जाइ छै और किछु के भरोसा छै माधव पर कि नहीं, हिनके जीत हेतै। चानूर से भगवान कृष्ण और मुष्टिक से बलराम एक दोसर से युद्ध कऽ रहल छै। कोन युद्ध? मलयुद्ध, पहलवानी जकरा कहै छै, और पहलवानी भऽ रहल छै। भगवान चानूर नामक दैत्य के, ओ पहलवान के ओही अखाड़ा में पटक कऽ उद्धार करै छथिन और बलराम ओही मुष्टिक के ओही अखाड़ा में जोर से पटकै छथिन और ओही समय उद्धार करै छथिन। भगवान एक छलांग में ऊपर बैसल कंस के जखने छलांग मारलखिन, बस सीधा सिंहासन पर कॉलर पकड़ कऽ वही अखाड़ा में पटकलखिन। ओतऽ से छलांग लगलखिन कंस के छाती पर धड़ाम सँ और वही समय कंस के ओतै उद्धार करै छथिन। बालकृष्ण भगवान की जय जय। बस कंस के शांत। अगर मामा कंस सन के हुआ, मैं केकई सन के हुआ, भैया रावण सन के हुआ और गुरु शुक्राचार्य सन के हुआ, तो त्याग कऽ देबक चाहिए ओकरा। कहला कि नहीं, मैं चाहिए ओहन ने भैया चाही रावण सन के, ने गुरु। जे गुरु के मतलब की छै? जे सही रास्ता देखबै। और मामा कंस सन के भऽ जाय उनका त्याग दिए और पिता हिरण्यकश्यप सन के भऽ जाय तऽ परित्याग करू। ई पाँचों के कोनो जरूरत नहीं छै। ई नहीं सोचियो जे ओ जन्म देने, ओ हमरा पालने, जो हिनका में एहन बुद्धि छै तो परित्याग करू। सबसे पहले अपन नाना के निकाललखिन। नाना के निकाल कऽ अपना पिताजी के घर में गेलखिन, हुनका आजाद केलखिन। तखने नजर पड़लन छोट सा लड्डू गोपाल। पूछै छथिन, माँ ई की छै? कहलकै, पता है, जखन अहाँ ब्रज में चलि गेल रही तखन एक दिन हमरा बहुत याद आबैत रहै अहाँके। तखने हमरा सामने लड्डू रहे, ओहि लड्डू के अहाँके छवि निहारैत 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 पता नहीं ई प्रतिमा बनि जाइ छै। और तहियासँ हम इएह सोचै छलहुँ जे हमरो बौआ एहने है। तही लऽ कऽ ओ जे लड्डू सब बनलखिन तैं लड्डू गोपाल भेलखिन। और कहलखिन जिनका घर में लड्डू गोपाल के सेवा हेतै हुनका घर में कखनो अकाल मृत्यु नहीं हेतै, कखनो लक्ष्मी हुनका घर से नहीं जेतन और कखनो ओहि घर में केओ निपुत्र नहीं रहत। किनकार सेवा केलासँ? लड्डू गोपाल के सेवा केलासँ। एहन नहि जे घर में आनि कऽ दऽ देलियै आ ओ मुँह ताकि रहल छथिन कखन खाय लए। बस जन्माष्टमी के जन्माष्टमी कपड़ा पहिराओ आ 10-20 रंग के खाना बनाओ और बाकी दिन मुँह तक लेनो जे कखनो देत। कैला ई बाल रूप में छथिन, हिनका सेवा कयल जाइ छै। जेना गर्मी में ठंडा पानिसँ, ठंडा में सुन गुनगुना पानिसँ हिनकर स्नान होइ छै। अगर ज्यादा ठंडा छै तऽ हुनकर स्नान नहि करबै छी हुनका, कियाकि हम खुदो नहि करबै छी। 2 दिन बाद 3 दिन बाद स्नान आदि कर। बाल रूप में छथिन, बच्चा रूप में छथिन। माँ छाती से लगा कऽ जोर जोर से कानै छथिन बहुत, क्योंकि 7-8 वर्ष तक दूर रहलखिन। नाना के राजा बनेलखिन। अब कंस के ससुर रह के जरासंध, जरासंध के 2 पुत्री से विवाह भेल रहे। ककरा? कंस के। एहि के मतलब 2 बेटी मुसमात भऽ गेलै बेचारा के। आब ओ भऽ गेलै पागल, बार बार मथुरा पर आक्रमण करऽ लगलै। वसुदेव जी देखै छथिन जे हिनका सबके 7 वर्ष के भऽ गेलखिन, जनउ नहि भेल और आब तऽ पढ़ाई के समय भऽ गेलै। नंद बाबा के कहै छथिन अहाँ सब वापस जाउ, ई बाल गोपाल सबके लऽ कऽ सखा सबके, हम दुनू भाई बाद में, कियाकि ओ दुनू पुत्र देवकी के छै। दुनू भाय के जनउ भेलन, जनउ कऽ कऽ आश्रम भेजलकन। इम्हर नंद बाबा और सखा के देख कऽ करेज फाटि गेलै। ककर? गोपी सबके, कि ई निर्मोहिया, ई झूठा कहलक तू ये दिन में आव, अखन 5-6 दिन बीत गेलै, एबो नहीं कयल। हिनकर बाबूजी आ दोस्त सब आबि गेलै, निर्मोहिया नहीं आयल। आब तऽ जे कनिक दुख रहे आसेर से पाव भर भर, आ पाव भरि जे रहे से आसेर भेलै, आ आसेर से शेर भरि भऽ गेलै। एहन हालत दुखी कि नहीं है। ई एतऽ से चलि गेलखिन आश्रम, आश्रम में पढ़ाई करऽ लगलखिन। एक दिन बैसल बैसल मन ही मन बहुत दुखी उद्धव जी के आगू में गेलै। उद्धव जी कहि रहल छथिन की भेल अहाँके, अहाँके मन अतेक छोट किया है? कहलखिन की कहू, अहाँ नहीं समझबै, हम नहीं समझबै, हम तऽ गुरु के शिष्य छी ने। अहंकार रहन हुनका अंदर कि हम गुरु के शिष्य छी, हमरा से कोनो बात एहन नहीं हेतै जे हमरा समझ में नहीं आयत। कहै छथिन नहीं अहाँ नहीं समझ सकै छी, अहाँ कहियौ तो हम समझ जेबै। कहलखिन की कहू, जखन हम मथुरा आबैत रही तखन गोपी सबके कहने रही कि हे गोपी, हम केवल आइ जाइ छी, काल्हि रहब, परसू वापस आबि जायब। आइ 3 दिन कहि कहलिए 3 साल बीत गेल, पता नहीं गोपी केना हेतै, जिंदो हेतै कि किछु भऽ गेल हेतै। कहलकै ई कोन प्रेम के बात करै छी, प्रेम त्रेम किछु नहि होइ छै। कहलकै कहने छलहुँ ने अहाँ नहि समझबै। कहलकै समझबै, लेकिन ई बात जे है से दम नहीं है बात में। गोपी किया याद करो तो अहाँ के बिसरि गेल है। कहलकै नहीं अहाँ नहीं समझ सकै छी उद्धव जी। एगो पत्र लिखलखिन, कहलखिन कि एगो काज कऽ दियौ, हमर ई पत्र हमरा माँ के पास और गोपी के पास पहुँचा दियौ। कहलखिन पहुँचाबऽ लए। उद्धव जी गेलखिन। जखने रथ के आवाज भेलै, गोपी सब तो इंतजारे में रहे, लेकिन यमुना के तट पर बाउल, कोनो नदी के देखबै जे तट रहै छै ओहि पर बाउल सब बहुत ज्यादा रहै छै, आ रथ चलला से ओ बाउल उड़ै छै, ओहिसँ देखाई नहीं दै छै, केवल रथ के आवाज अबैत रहे जे रथ आबि रहल छै। पीताम्बर धारण केने उद्धव जी ब्रज में प्रवेश केलखिन। गोपी सबके रोंगटा खड़ा भऽ गेलै कि पक्का अक्रूर जी एलो, अक्रूर जी एलो, अकरा छोड़बै नहि। अकर नाम के रखलकै अक्रूर? अकर नाम तऽ क्रूर होबाक चाही ने, अक्रूर रखलकै के? जेकरा अंदर कनिको ममता नहीं, हमरा सबसँ हमर गोविंद के छीन कऽ लऽ गेली अक्रूर। आइ आबऽ दही, एकरा चटनी बना देबै एतै, ई वापस नहीं जा पड़ते, जा पेते मथुरा। एलखिन, कहलखिन नहीं नहीं नहीं, ई अक्रूर जी नहीं छो तो ई स्वयं कन्हैया छो, देख पीताम्बर धारण केने छै। और समय पेलखिन, कुछ नहीं, ई कन्हैया के रूप धारण कऽ कऽ क्यों और एलो है। दौड़ कऽ जाइ छथिन सब कि अहाँ के छी, हमर प्रभु के वस्त्र किया धारण केने छी? कहलखिन हम अहाँ के प्रभु के वस्त्र नहीं धारण केने छी, हमर वस्त्र अछि। कि नहीं, अहाँ के प्रभु के वस्त्र नहीं है। कहलखिन तो अहाँ के छी? कहलखिन हम कृष्ण के परम मित्र उद्धव छी। अच्छा, तो एगो चमचा के पठेलखिन, ओ देखल है कि हम जिंदा छी कि मरि गेलहुँ। अहाँ की देखे लए एलिया जे हम सब जिंदा छी अथवा मरि गेलहुँ? कोनो जरूरत नहीं छै, जाओ ओतऽ से। लेकिन सुनू तऽ सही, हमरा भेजलै ने अहाँ सबके हाल चाल लेबऽ के लेल, और ई पत्र भेजलै ने अहाँ के लेल। पढ़ू। नहीं नहीं नहीं, हमरा पत्र नहीं पढ़ऽ के। जे हमरा मरद छोड़ के चलि गेल, कानैत छोड़ के चलि गेल, ओ कथी हमरा ला पत्र भेजत? आइ 3 वर्ष बाद हमरा ला पत्र भेजलक कि जिंदा छा कि मरि गेला? हमरा नहीं देखऽ के पत्र, वापस लो जाओ, हमरा नजर से ओझल भऽ जाओ। उद्धव जी कहै छथिन समझा के कोशिश करियो। किया के समझा के कोशिश कऽ रहल छी? पढ़ियो तो पत्र। कहलखिन नहीं, हम पढ़ऽ नहीं चाहै छी। कहलखिन कन्हैया अहाँ से बहुत प्रेम करे, रहा दिए प्रेम के भाषा, हमरा नहीं सुनो के अहाँ के प्रेम के भाषा और अहाँ के मित्र के प्रेम के भाषा। ओ प्रेम करै छथिन। 3 दिन कहि कऽ 3 साल बीत गेलन, एहने प्रेम हम तड़प रहल छी, हम सब मरि रहल छी एतऽ, हुनका माया तक नहीं लगै छै। तड़पत छोड़ि देलनि हमरा और प्रेम करै छै। ई केहन प्रेम छनि हुनकर? हुनकर प्रेम हुनकर हुनका मुबारक होन, हमरा नहीं चाहिए ओ प्रेम। सब कानैत रहै छथिन, दुखी रहै छथिन, कहै छथिन हमरा नहीं सुनो। उद्धव जी के दिन से राति भऽ गेल समझाबत समझाबत, लेकिन समझ में नहीं, सुनऽ के लेल तैयार नहीं गोपी से। कहलखिन उद्धव जी कोन प्रेम के बात कऽ रहल छी, केहन प्रेम के बात अहाँ कऽ रहल छी? कहलखिन गजब प्रेम है अहाँ सबके, भौचाल मचेने छी अहाँ सब। कहलखिन अहाँ के समझ में नहीं आती प्रेम उद्धव जी। कहलखिन ठीक छै, अहाँ सबसँ बाते केनाइ बेकार अछि। नंद रानी कतऽ रहल छथिन? ओतऽ हमर हुनकर माँ के भी पत्र छै देबऽ के। कहलखिन जाओ, ई जे नहर दिखाई दऽ रहल है ओ नहर के सीधा सीधा चलि जाओ। गेलखिन। नंद रानी भी ओहिना रोना धोना पसारने कहि रहल छथिन जे जै अपन माय बाप मिल गेलै तैं ने हमरा छोड़ि देलक। आइ हम ओकर अपन माय बाप रहितियै तऽ हमरा नहि छोड़िता, हमरा पास रहिता। बहुत समझाबऽ के कोशिश उद्धव जी हुनको करै छै, लेकिन प्रेम के जे भाषा छै कि उद्धव जी से समझ में नहीं एलन। बहुत सुंदर भाव छै जे उद्धव जी के कहि रहल छथिन, अहाँ के समझ में नहीं आत प्रेम। प्रेम के मतलब जे करै छै, जे फील केलकै या जे भोग रहल छै ओ समझ सकै छै। सबके समझ में प्रेम थोड़ी आबै छै। ये तो प्रेम के बातें हैं वो बंदगी तेरे बस की नहीं है। ये तो प्रेम की बातें हैं वो बंदगी तेरे बस की नहीं है। यह हशर के होते हैं सौदे, यह हशर के होते हैं सौदे, आशिकी इतनी सस्ती नहीं है। ये तो प्रेम की बातें हैं वो दो। की कहि रहल छथिन? ई तऽ प्रेम के बात छै उधो, ई अहाँ के समझ में नहीं आयत। और आशिकी जे छै अते सस्ता नहीं छै जे सब कऽ लेतै और सबके समझ में आबि जेतै। बहुत सुंदर भाव छै। प्रेम वालों ने कब वक्त पूछा, उनकी पूजा में सुन ले दो। प्रेम वालों ने कब वक्त पूछा, उनकी पूजा में सुन ले दो। प्रेम वालों ने कब वक्त, उनकी पूजा में सुन ले दो। यह दम दम में होती है पूजा, यह दम दम में होती है पूजा, सर झुकाने की फुर्सत नहीं है। ये तो प्रेम की बात है वो दो। जो असल में मस्ती में डूबे, उन परवाह क्या जिंदगी की। उन परवाह क्या जिंदगी की, उन परवाह क्या जिंदगी की। जो असल में मस्ती में डूबे, उन परवाह क्या जिंदगी की, उन परवाह क्या जिंदगी की, उन्हें परवाह क्या जिंदगी की। जो उतरती है चढ़ती है मस्ती, जो उतरती है चढ़ती है मस्ती, वो हकीकत में मस्ती नहीं है। ये तो प्रेम की बात है वो दो, बंदगी तेरे बस की नहीं है। ये तो प्रेम की बात है उदो। कहि रहल छथिन जे जे अहाँ सुख समझि रहल छी उद्धव जी, ओ असली नहीं छै, और जे प्रेम के बारे में अहाँ समझ रहल छी उद्धव जी, ओ असली प्रेम नहीं छै। ई अहाँ के समझ से बाहर है, एहि लऽ कऽ अहाँ एहिमे घुसऽ के कोशिश नहीं करियौ। जिसकी नजरों में, जिसकी नजरों में, जिसकी नजरों में है श्याम प्यारे, वो तो रहते हैं जग से न्यारे। वो तो रहते हैं जग से न्यारे, वो तो रहते हैं जग से न्यारे। जिसकी नजरों में है श्याम प्यारे, वो तो रहते हैं जग से न्यारे, वो तो रहते हैं जग से न्यारे, वो तो रहते हैं जग से न्यारे। जिसकी नजरों में मोहन समाए, जिसकी नजरों में मोहन समाए, वो नजर फिर तरसती लगी है। ये तो प्रेम की बात है वो तो बंदगी तेरे बस की नहीं है। ये तो प्रेम की बात है वो तो बंदगी तेरे बस की नहीं है। या शर्त के होते हैं सौदे, आशिकी इतनी सस्ती नहीं है। ये तो प्रेम की बात है वो तो बंदगी तेरे बस की नहीं है। हो सर झुकाने की फुर्सत नहीं है, वो हकीकत में मस्ती नहीं है। शिवा के बिहारी लाल की जय। की कहि रहल छथिन कि जे प्रेम अहाँ समझि रहल छी ने, ओ आशिकी एते सस्ती नहीं छै, कियाकि जेकरा प्रेम छै ओकर पीड़ा केवल वएह समझि सकै छै। अहाँ के सामने जे हम कहब जे हमरा माधव के गेला से की पीड़ा भऽ रहल है, ई अहाँ के समझ में नहीं आयत। कहलखिन हम बहुत ज्ञानी छी, हैब कतौ के ज्ञानी, लेकिन ई प्रेम के भाषा अहाँ के समझ में नहीं आयत। उद्धव जी अहाँ खिलवाड़ नहीं करू, जाकर कहि दियौ ओ माधव से कि हम सब जिंदा छी और हुनकर याद में जिंदा रहब जब तक वो वापस नहीं आए। आइ पहिला बेर कतौ से उद्धव जी हारि कऽ जा रहल छथिन, कैला कि प्रेम के बाद दिमाग से जे सोचबै ओ दिमाग से प्रेम नहीं चलै छै, ओ तब भावना से समझऽ पड़ै छै। और उद्धव जी की कऽ रहल छलखिन, अपन दिमाग लगबै छलखिन हुनका सबके पटाबऽ में। तऽ जहाँ दिमाग लगेबै ओतऽ प्रेम नहीं छै, और जतऽ प्रेम छै ओतऽ दिमाग के कोनो जरूरत नहीं छै, ओ छै प्रेम। गेलखिन, कहलखिन क्षमा करू प्रभु, अहाँ और अहाँ के प्रेम के भाषा हमरा समझ में नहीं आबऽ वाला है। अब वो गोपी सबके तो हम नहीं समझा पेनौ, गोपी के तो छोड़ू अहाँ के माओ के समझा नहीं पेनौ। कहलखिन आप समझ में आयल जे हम विचलित कैला छी, कियाकि हुनका सबके क्यों नहीं समझा सकै छी। कहलखिन तखन अहाँ चलि किया नहीं जाइ छी हुनका लग? कहलखिन कोना चलि जाउ, अहूँ सबके मनमे हैत जे गोपी अतेक तड़पि रहल छै, अतेक माय हुनकर दुखी छै, तऽ की एक बार जाकऽ नहि कहि सकै छलखिन जे किछु दिक्कत अइ, हम पढ़ि रहल छी, हम नहीं आयब? पता है किया नहीं कहलखिन? कंस के ससुर रहे जरासंध, और कंस के मरला से जरासंध के दूगो बेटी विधवा भ जाइ छै, जाहिके चलते जरासंध पागल हो जाइ छै और बार बार मथुरा पर आक्रमण करै छै। और दुश्मन कौन पर कथी पर वार करै छै? जेकरा ई पता चल जाए कि ई अंग जे छै से बहुत प्रिय छै एकरा, पक्का दुश्मन ओही पर वार करत। किया कि ओकरा प्रिय चीज पर वार करबै तऽ ओकरा ओहिसँ कष्ट हेतै। अगर एको राति के लेल चलि जैतथिन कहाँ ब्रज, जे सुनू एहन एहन हालत है, हम नहीं आबि सकै छी, तऽ जरासंध के पता चलि जैतै तऽ जरासंध गोकुलवासी के छोड़तै नहीं, आ नहीं छोड़तै तै के चलते और मथुरा के पास में ही रहै छथिन, कियाकि अगर मथुरा में रहथिन आक्रमण एके जगह कऽ रहल छै ने, नहीं तऽ दुनू जगह करते तऽ कतऽ कतऽ जेथिन। तै लऽ कैला कि गोविंद अगर प्रेम करऽ के तऽ हुनका से कऽ के देखियौ केवल सुख मिलत, अगर असली सुख। लेकिन बात यह छै ने, प्रेम हेबोटा नहीं करै छलै हुनका से। हम भगवान के चेंज नहीं कऽ सकै छियै, भगवान जो हमरा से प्रेम करथिन तहे हुनका से हमरा प्रेम भऽ सकैए। ई बात छै जे अहाँ भगवान से प्रेम कऽ लियौ, पर अते आसान नहीं छै जे भगवान से प्रेम भऽ जाए। हाँ, जब जब हुनकर इच्छा हेतै तखन तऽ हुनकर लीला अपरम्पार छै, किछु भऽ सकै छै। आब हुनकर पढ़ाई पूर्ण भऽ गेलनि। अब गुरु के जब तक दक्षिणा प्रदान नहीं करै छै तब तक ओ पढ़ाई पूरा नहीं होइ छै। एहि के लऽ कऽ कहि रहल छथिन जे दक्षिणा प्रदान करऽ पड़तन। किया? कियाकि ओ शिक्षा लेलखिन हैं, गुरुजी के पास जाइ छथिन कि गुरुदेव हमर शिक्षा तऽ पूरा भऽ गेल, अहाँ कहियौ जे की की प्रदान करू अहाँके दक्षिणा रूपे। कहलखिन हमरा किछु नहि चाही। कहलखिन एना किछु केना नहि चाही, बिना दीक्षा के शिक्षा पूर्ण नहि होइ छै, कहियौ। कहलखिन जाउ अहाँ जँ अहाँके जँ देबहे के तऽ अहाँ अपन गुरु माँ के कहियौ, वएह देतै लेती। गेलखिन गुरु माँ, गुरुजी आदेश देलनि कि अहाँ दक्षिणा लेबै। कहलखिन नहि हमरा किछु नहि चाही। गुरु माँ अहाँ अगर दक्षिणा नहि लेबै तऽ ई पढ़ाइ पूर्ण नहि हेतै। कहलखिन जँ देबऽ चाहै छी तऽ हमर बेटा जे मरि गेल छलै ओहि बेटाके वापस कऽ दियौ। किछु दिन पहिले अहाँके आबऽसँ पहिले हमर पुत्र मरि गेल रहै, अब मरि गेलै तै वियोग में हम रही, तखने अहाँ एलहुँ और अहाँ एलहुँ तऽ अहीं में अपन पुत्र के छवि देख कऽ जीवित छलहुँ। आब अहाँ जाइ छी आइ तऽ फेर हमरा ओ दुख सतायत, एहि लऽ कऽ जँ देबऽ चाहै छी तऽ ओ पुत्र के वापस कऽ दिअ। कहलखिन जेहन आज्ञा माँ। गेलखिन नदी से पूछलखिन, नदी कहलकै नहीं हमरा पास नहीं है हुनकर पुत्र। तऽ कतऽ गेलखिन? हम तऽ बहा कऽ समुद्र के दऽ देलियै। समुद्र के कहलखिन समुद्र हमर गुरु पुत्र छौ। कहलखिन नहीं हमरा पास नहीं है। कहलखिन नदी तोरा देलको तो गुरु पुत्र गेलखिन कतऽ? कहलखिन हमरा अंदर एगो राक्षस रहे से लऽ लेलखिन। राक्षस से पूछलखिन, कहलखिन राक्षस जे हम तऽ खा गेलियै, ओ यमलोक गेलै, यमलोक पहुँच जाइ छथिन कन्हैया जी। कैला अपन गुरु पुत्र के वापस लाबऽ के लेल। कैला कियाकि हुनकर गुरु माँ वएह दक्षिणा मंगलखिन हँ। यमलोक में गेलखिन, यमराज से कहलखिन कि एना एना बात। कहलखिन आब कहिया मरलै की भेलै ओ आब ओते खोलि कऽ हम अखन नहि देखायब। कहलखिन देखायब या हम खुद कोनो औरो यमराज के एतऽ बैसा दी। कहलखिन नहीं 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 अभी देख रहल छी। देखलखिन, कहलखिन हाँ फल्ला जगह छै। कहलखिन वापस करू हुनका, कियाकि हमर गुरु माँ के आदेश अछि कि हुनकर पुत्र वापस चाही। गुरु दक्षिणा में गुरु माँ के कहला पर गुरु पुत्र मरल गुरु पुत्र के वापस केलकै। पर अहाँ सब एहन छी जे अगिला बेर जे चीज मंगने रही से अखन तक नहीं देलहुँ हैं। अगिला बेर के कोन भरोसा, मतलब अगिला बेर तऽ नहीं देलहुँ, एहि बेर के कोन भरोसा, खाली हाथ जायब जेना आयल छी तेना जायब। आब सोचैत हेबै दक्षिणा तऽ देने रहियन गुरु देवी जी के पैसा, आब कोन दक्षिणा मांगै छथिन, आब कोन मंगने रही, छोड़ि देली सब गोटा, एक एकटा चीज छोड़ने रहियै। हमरा तऽ पता चलल है नहीं छोड़नु है, जेहने देख कऽ गेल छलहुँ तेहने छी अहाँ सब। तऽ हमर तऽ आब काल्हि दक्षिणा पड़तै, कियाकि काल्हि अंतिम छै, तऽ अगिला बेर के दक्षिणा और एहि बेर के दक्षिणा दुनू मिला कऽ, और अगिला बेर के दक्षिणा में 1 वर्ष के देरी भेलैया तो ब्याज सहित हमरा प्रदान कऽ देब, तखन तऽ जायब, नहि तऽ एहि स्कूल में सामुदायिक भवन बनल छै ओही में हम रहब, बुझि लिअ। से दक्षिणा नहि देबै तऽ ओही में रहब। आ हमरा चूल्हो पर खाना बनबे ई टेंशन नहि छै जे गैस हेतै तऽ हम भोजन बना सकै छी, चूल्हा माटि के बना लेब, ओही पर जारन तारन कतेक तऽ जंगल सब छै ये भेटिए जायत, हम दक्षिणा लइए कऽ जायब। से बुझि लियौ। अपन गुरु माँ के गुरु पुत्र वापस कऽ कऽ मथुरा वापस एलखिन। मथुरा वापस एलखिन। युद्ध अब अखनो तक जरासंध के मोन में शांति नहीं भेली है। महाराज जी के आदेश छन कि आप जल्दी से विवाह करू, मुहूर्त बीतल जाइए, बाकी के कथा काल्हि करबै। और जँ ओ आदेश देथिन हम नहीं मानिए तहन भऽ सकै छै कि एहि लऽ कऽ हुनकर आदेश के पालन कयल जाओ, जल्दी से झट चट मगनी पट विवाह। आ ताहिके बाद जे कोना विवाह भेलै ओहि पर काल्हि प्रकाश देबै जे केना हुनका जरासंध से युद्ध भेलै और केना हुनकर नाम रणछोड़ पड़लै, एहि बात के प्रकाश हम काल्हि डालब। एहि लऽ कऽ आब पहिले ई फिक्स कऽ लिअ कि बराती के सब आयल छै, हाथ खड़ा करियौ। बराती के सब आयल छी? एते गोटा बराती, बाकी सरियाती सब छथिन। तऽ प्लेटो के व्यवस्था बढ़िए छै आ भोजनो के। कहबै कोना? तऽ सामने बिका रहल छै ने, अपन अपन पैसा देबै और खायब। व्यवस्था बढ़िया करबेने छी, ई कमिटी सब नहि केने छथिन, ई हमर व्यवस्था छी, बुझलियै? आब विवाह केना भेलै? एतेक दिन तऽ हमर ठाकुर जी के लोक सब बदनाम कऽ देनिये जे रुक्मणी के हरण कऽ लेलखिन, लेकिन केओ नहि कहि रहल छै जे रुक्मणी मैया हमर ठाकुर जी के हरण कऽ लेने। सीधा कहि रहल छै जे रुक्मणी के हरण के केलखिन? भगवान कृष्ण। पर एहन नहि छै। कहि रहल छथिन कि भीष्मक देश के पुत्री रहथिन, भीष्मक के पुत्री रहथिन के माता रुक्मणी, और रुक्मणी के भाय रहथिन रुक्मी, जे रुक्मी के दोस्ती रहे ककरा से? शिशुपाल से। शिशुपाल से दोस्ती रहे। अपन बहिन के बियाह जब बेटा बड़का भ जाइ छै ने तऽ ई कार्यभार बेटा के सौंप दै छै कि बहिनक विवाह तुहे करिहे। तऽ ओहि हिसाब से बर तकलखिन शिशुपाल के। माता रुक्मणी के पता चललै कि हमर विवाह शिशुपाल से भऽ रहल है। कहलखिन नहीं, शिशुपाल से विवाह नहीं करो। अपन भाउज के कहलखिन कि सुनू भाभी, जे हमरा ने शिशुपाल से विवाह करऽ के नहीं मोन है, हम मन ही मन द्वारिकाधीश भगवान श्री कृष्ण से प्रेम करै छी, या तो हुनका से विवाह करबै या फिर इस शरीर के हम त्याग देबै, लेकिन हम शिशुपाल से विवाह नहीं करब। हुनकर भाभी कहै छथिन जे रुक्मणी एना थोड़ी हैत, बड़का बड़का बात कहला से तो अहाँ प्रेम करै छियनि ने हुनकासँ, ओ थोड़ी करै छथि। तऽ हुनका पत्र लिखियौ। कहलखिन पत्र तऽ लिख देबै, लेकिन ओ पत्र लऽ कऽ के जेतै? लेकिन पंडीजी के देबै, पंडीजी पहुँचा देथिन। पत्र लिखलखिन, ओहिमे अपन सारा बात लिखै छथिन, ओहि सारा बातमे हुनकर रूपके वर्णन करै छथिन और केना हुनका सब प्रेम भेलै से के वर्णन करै छथिन। प्रेम अहिना थोड़ी भऽ जाइ छै ककरो। तऽ पहिले ई नयन सामने वाला के देखलक आ किछु ने किछु ओकर नीक लागल तहे प्रेम होइ छै। प्रेम थोड़ी भऽ जाइ छै। आन्हर के सुनलियै कहियो प्रेम भऽ गेलै आन्हरा के? एहि सबके दोषी के छै? ई आँखि। कांड ई रचै छै आ भोगऽ दिल के पड़ै छै। सएह ने बात सही कहै छियै, लेकिन वास्तविकता प्रेम के बात नहि कऽ रहल छी, ऐसा हटि कऽ। मीरो प्रेम केने रहथिन, सबरियो प्रेम केने रहथिन, लेकिन बरसों इंतजार तहिना रुक्मणी प्रेम केने छथिन। पत्र लिखलखिन, ओ पत्र लऽ कऽ जाइ छथिन, कहलखिन सुनू पत्र ई भीष्मक के पुत्री भेजलै ने अहाँ लए। कहलखिन पढ़ियौ ना पंडीजी, अहीं पढ़ि दियौ। कहलखिन कोना बात कऽ रहल छी, पर्सनल बात लिखल हेतै, हम कोना पढ़ि दिअ अहाँके? कहलखिन नहीं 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 पढ़ियौ। कहलखिन नहीं नहीं नहीं, हे प्रभु हे द्वारिकाधीश क्षमा करू, ई पर्सनल बात हम नहीं पढ़ब अहाँके, अहाँ अपने से पढ़ि लिअ। पढ़लखिन, ओहिमे बहुत किछु लिखने छथिन, जाहिमे इहो कहने छथिन कि जँ अहाँ अपने हमरा स्वीकार नहि करब तऽ हम प्राण के त्याग देब। हमर विवाह शिशुपाल से तय कऽ देलक हमर भाय, ओहि लऽ कऽ हमरा सबमे सबसँ पहिले गौरी पूजन होइ छै। गौरी पूजन करऽ के लेल फलना जगह हम आयब, ओतऽसँ अहाँ हमर हरण कऽ लेब, आ जँ हरण नहि करब, अहाँ ओतऽ नहि आयब तऽ ई शरीर के हम त्याग देब, लेकिन हम शिशुपाल से विवाह नहि करब। भगवान पढ़लखिन। इम्हर माता रुक्मणी तैयार भऽ कऽ गेलखिन गौरी पूजन के लेल। गौरी पूजा में मोन नहीं लागि रहल छल हुनका कि कहाँ छथि, नहीं एलखिन हैं, पंडियो जी नहीं एलखिन हैं। गौरी पूछि रहल छथिन, ताकि रहल छथिन, नजर पड़लन, अच्छा पंडित जी आबि गेलखिन, हाथ दिखा देलखिन, हंसि देलखिन, एहिके मतलब रिश्ता पक्का, ओहो प्रेम करै छथि हमरा से, ओ एता खुशी भऽ गेलखिन। के पीछे रहथिन रथ पर सवार द्वारिकाधीश धीश भगवान श्री कृष्ण नजर पड़लन, एतेक सुंदर से मुस्काई छथिन कि हुनका देख कऽ जतेक द्वारपाल सब रहे, जतेक सेना सब रहे, सब फिदा, एहन मुस्कान भगवती के। अब ई मौका देखलखिन कि ई सब तऽ आँखि मुन्ने है, बस 9 2 11 भागि गेल। भागि कऽ रथ पर कहलखिन जे अहाँ नहि उतरू, ओहि पर हम चलि रहल छी। आब कहियो एहिमे हरण के केलकै? आब अपने हम ककरो गाड़ी पर बैस जइयै ओ तऽ अलग बात छै, हमरा केओ जबरदस्ती बैसाबै तऽ हरण, आ हम कही नहि नहि रुकि जाउ हम बैसै छी, एहिके मतलब हम हुनकरा हरण कऽ रहल छी। बस कहलखिन अहाँ ओते रुकि जाउ, हम आबि रहल छी। झट से रथ पर गेलखिन, बैस गेलखिन, आ की देखलकै शिशुपाल, जा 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 जा, ओ तऽ भागि गेल। जखने चिचियलखिन सबके भक खुललै, कहलखिन आइ हिनकर हंसी तऽ हमर जान लऽ लेलक। सब पीछा दौड़लै, शिशुपाल भी दौड़लै, और इम्हर रुक्मी कहलकै छोड़बै नहि, ने कृष्ण के छोड़बै आ ने रुक्मणी के छोड़बै, हमर नाक कटा देलक। और पता है एकटा बात, जहिना सबसँ पहिला लव मैरिज के केने छथिन माता सती और मा भगवान शिव, और सबसँ पहिले प्रेम पत्र के लिखने छथिन माता रुक्मणी, केकरा लेल? भगवान कृष्ण के लेल। तो तब तक रथ आगा बढ़ते तब तक पाछू से सब घेर लेलकन। उम्हर से बलराम जी एलखिन दौगल, कतऽ जाइ छली रे? हमरा तऽ पहिले भेल कि तू किछु कांड रचबे, जो तोरा विवाहे करऽ के चलो भीष्मक पुत्री से तऽ कहने रहिता हम सेना के लऽ के अबितौ साथ में। कहलखिन हमरा खुदे नहीं पता चला, हमरा तऽ पत्र मिलल और हम तब तक कहितौ तऽ कहीं देर नहीं हो जाए तेला हम भाई कही नहीं। अब युद्ध छिड़ गेलै, सबके हरेला के बाद अब मार दितथिन केकरा? रुक्मी के। भगवती आगे आबि जाइ छथिन कि स्वामी भाय अछि हमर, अखन विवाह भऽ जायत तऽ इएह सार रहत ने, आ सारे के हम मारि देबै तऽ नाक कटि जायत जे केहन बर के पसन्द केलकै, सारे के मारि देलकै। एहि हे प्रभु हमर भाय के छोड़ दिअ। कहलखिन ठीक छै। आई द्वारिका के दुल्हन के तरह सजायल गेलै। पहिला बेर ककरो बेटी के विवाह ओकरा सासुर में भऽ रहल छै। दुल्हन के तरह द्वारिका सजलैया आर माता रुक्मणी के मेहंदी लागि रहल छन। कहि रहल छथिन जे एहन मेहंदी लगाओ जे मेहंदी के रंग कखनो छूटे नहीं, एहन चूड़ी पहिराओ जे चूड़ी कहियो फूटे नहीं, एहन चुंदरी ओढ़ाओ जकर रंग कखनो फीका नहीं पड़े। ओ मेरी सखिया मुझे मेहंदी लगा दो, मेहंदी लगा दो मुझे ऐसी सजा दो, मुझे श्याम सुंदर की दुल्हन बना दो, मुझे श्याम सुंदर की दुल्हन बना दो। ओ मेरी सखिया मुझे मेहंदी लगा दो, ओ मेरी सखिया मुझे मेहंदी लगा, मेहंदी लगा दो मुझे ऐसी सजा दो, मेहंदी लगा दो मुझे ऐसी सजा दो, मुझे श्याम सुंदर की दुल्हन बना दो, मुझे श्याम सुंदर की दुल्हन बना दो। ऐसी पहनो चूड़ी जो कबहू न टूटे। चूड़ी जो कबहू न टूटे। ऐसी वर दुल्हा जो कबहू न छूटे। ऐसी बनु दुल्हन जो कबहू न छूटे। ऐसी पहनो चूड़ी जो कबहू न छूटे। ऐसा वर दुल्हा जो कबहू लगा दो मुझे श्याम सुंदर दुल्हन बना दो। मुझे श्याम सुंदर दुल्हन बना दो। दीदी कथा में कह रही थी ऐसे पहनो चूड़ी, तो ये भजन मैंने गा दिया था। आइए सुनते हैं। शादी है आज एना से नहीं। शाम की शादी। उठ कऽ श्री राम। खड़ा हो जाओ। बराती वाला सब खड़ा हो, नाचत लगियो दुल्हा के। उठू, जे नाचब से उठब, बाकी बैस कऽ देखब। लगता गए ऐसे पूरे ब्रह्मांड में शादी गए आज श्री श्याम की शादी गए आज श्री श्याम की शादी है। ओ श्याम की शादी गए मेरे भगवान की शादी गए। ओ श्याम की शादी है मेरे भगवान की शादी है। आज मेरे श्याम की शादी गए आज मेरे श्याम की शादी गए। बराती नहीं लागि रहल छै, अहाँ सब अहिना नाचै छियै। हम आउ। बनी है खूब जोड़ी कृष्ण रुक्मन की जोड़ी। बड़ी है खूब जोड़ी। कृष्ण रुक्मन की जोड़ी बनी है खूब जोड़ी कृष्ण रुक्मन की कहने जोड़ी। छनौ खुशी से नाचे मेहमान मिला सजनी को। कहने छनौ ने, जिनका नृत्य करऽ के हैत सएह टा खड़ा हैब, बाकी सब बैस कऽ देखब। नहि तऽ लगै छै कि हम प्रार्थना कराबऽ वाला छी, तेना फील भऽ रहल अछि। एहि लए एहन नहि जे आब सब बैस जायब, किछु खड़ा रहियौ जिनका नृत्य करऽ के अछि। और एक बात और बता दै छी, जे भगवान के सामने नाचै छै ओकरा कखनो दुनिया वाले के सामने नहि नाचऽ पड़ै छै। एहि लऽ कऽ हुनका सामने नाचू। आइ मीरा नचलखिन, तैं ने कतबो राना दुख देलकै किछु फर्क नहि पड़लन हुनका। तऽ झूमि कऽ बनी है खूब जोड़ी कृष्ण रुक्मन की जोड़ी। बनी है खूब जोड़ी कृष्ण रुक्मन की जोड़ी। खुशी से नाचे गए मन मिला सजनी को साजन। खुशी से नाचे गए मन मिला सजनी को साजन हो। हो आज मुझे ये लगता है ब्रह्मांड में शादी गए आज से श्याम की शादी है। आज से श्याम की शादी है। ओ श्याम की शादी है मेरे भगवान की शादी गए श्याम की शादी है आज श्री श्याम की शादी है। रुक्मणी मुस्कुरावे मुझे कान्हा मिल जावे। मणि मुस्कुरावे मुझे कान्हा मिल जावे। मेरी थी यही तमन्ना पूरी मेरी हुई तमन्ना। मेरी थी ये तमन्ना पूरी मेरी हुई तमन्ना। ओ ऐसा लगता है कि ये ब्रह्मांड की शादी है आज मेरी श्याम की शादी है। आज मेरी श्याम की शादी है। ओ श्याम की शादी है मेरे भगवान की शादी है। आ श्याम की शादी है मेरे भगवान की शादी है। आज से श्याम की शादी है। आज से श्याम की शादी है। बड़ा शुभ लगन मुहूर्त, श्याम की सुंदर मूरत। बड़ा शुभ लगन मुहूर्त, श्याम मेरे भगवान की शादी है। आज श्री श्याम की शादी है, आज श्री श्याम की शादी है, आज श्री श्याम की शादी है। मोर का मुकुट निराला, गले में जंती माला। मोर का मुकुट निराला, गले में जंती माला। चांद सा रूप है इनका, बड़ा सुंदर नंदलाला। ओ जनक नंदिनी से जैसे श्री राम की शादी है, आज मेरे श्याम की शादी है, आज मेरे श्याम की शादी है। ओ श्याम की शादी है मेरे घनश्याम की शादी है। श्याम की शादी है मेरे घनश्याम की शादी है। आज श्री श्याम की शादी है, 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 मेरे भगवान की शादी है, आज श्री श्याम की शादी है। राधे राधे सरकार की, सरकार की। बीच में सूचना भी अति आवश्यक नहीं चलती। त सबसे पहले कथा हुनकर जे 6 दिन से कथा श्रवण करा रहल छथिन, त काल्हि अंतिम दिवस छै और हुनकर विदाई दिवस छै। त पिछला बार अहाँ सब गोटे के बुझले अछि और अहाँ सब गोटे बड़ी धूमधाम से बहुत नीक से अहाँ देवी जी के और संगे संग पूरा टीम के विदाई देने रही। त काल्हि खुनी विदाई और अपन गाम घर में विदाई केना कयल जाइ छै, ई पूरा दुनिया के मिथिला से सीखऽ के चाही। और मिथिला जे ई मधुबनी मिथिला के हृदय छै। त काल्हि खुनी विदाई जिनका से जे किछु बच पाबै जरूर लकाबी, कियाकि देवी जी के या छै अहाँ सब जे किछु भी विदाई करै छियै ओहे सब। त जे किछु अहाँ सबके लागत विदाई के रूप में वस्त्र हुए अथवा धन हुए, जे किछु भी हुए त जरूर लाबी और देवी जी के विदाई जरूर करी। संगहि संग काल्हि खुनी जेना सब गोटे के बुझल अछि पिछले बार भी जे नया जुड़ल छथिन हुनका लेल जे देवी जी अपना हाथ से सबके प्रसाद दै छथिन। त काल्हि खुनी जते भक्त लोकनि एथिन ओहि सबके देवी भव्या जी अपना हाथ से प्रसाद देथिन, 7 दिनक फल। त जरूर आबी। दोसर बार भी यही जे कोनो व्यस्तता के कारण, कोनो काज के कारण काफी रंग के दुनिया में जंजाल होइ छै, त जंजाल के कारण हम नहीं आबि सकै छी। त जिनका से भी अहाँ प्रेम करै छी, जिनका से भी अहाँ मानै छी, कई व्यक्ति प्रेम के उल्टा अर्थ लगा दै छथिन जे ई प्रेम मतलब एक वासना। प्रेम सच्चा उहे होइ छै जाहि में वासना नहीं होइ छै। प्रेम सबसे उच्च उहे होइ छै जाहि प्रेम में त्याग सिखबै छै। प्रेम कभी भी मरऽ नहीं सिखबै छै। प्रेम हमेशा इंसान के जीवऽ सिखबै छै। प्रेम कभी मरऽ नहीं सिखबै छै। एहि लेल ज्यादातर प्रेम के सब नहीं समझ सकै छै। ताहि लेल तुलसीदास बाबा जी कहै छथिन जे पोथी पढ़ पढ़ जग मुआ पंडित भया न कोई, 2.5 अक्षर प्रेम का पढ़े सो पंडित होई। 2.5 अक्षर प्रेम, प्रेम में वासना नहीं होइ छै, प्रेम में त्याग होइ छै। त 2 मिनट समय ले बेसी नहीं ले, कियाकि सूचना भी जरूरी छै। त अंतिम दिन जरूर आबी और अंतिम दिन देवी जी भागवत जी के अंतिम श्लोक के उच्चारण करबै छथिन। त जरूर आबी और भागवत जी के अंतिम श्लोक के उच्चारण अहाँ सब जरूर करी, जाहि के उच्चारण केला सँ संपूर्ण भागवत के फल प्राप्त होइ छै। हमरा बुझाया कनी इको ज्यादा छै तऽ कनी कम कऽ दियौ। तऽ जरूर सुनी। संगहि संग जिनका भी लागे कि जेना यूट्यूब पर भी अभी लगभग 35 लोग के आसपास में देख रहल छथिन और कंटिन्यू देख रहल छथिन, तऽ यदि अहूँ सबके लागे कि देवी भव्या जी से हमरा कथा श्रवण करऽ के अइ, तऽ जै रूप में हुए, यदि अहाँ के लागत जे आंगन में बैस कऽ चौकी पर बैस कऽ कथा सुनेथिन, तऽ जरूर अहाँ के आंगन में चौकी पर बैस कऽ कथा सुनेथिन। लागत जे कनि धन बेसी अइ, दरवज्जा पर बैस कऽ कथा सुने, दरवज्जो पर सुनेथिन। और यदि अहाँ के धन सामर्थ्यवान भगवान बनेने छथि, तहिना पंडाल बना के सुनेथिन। और ओहू से यदि अहाँ के धनवान बने छथि, तऽ भगवान तऽ अहाँ के ग्राउंड में भी लाखों के खर्च कऽ के अहाँ के कथा श्रवण करा सकै छथिन। कथा छोट नहि होइ छै, कथा हमेशा नमहर होइ छै। और ओकर बाद जे जेना ई कथा जे छै से देवी भव्या जी यूट्यूब चैनल पर प्रसारित भऽ रहल छै, तऽ जे अहाँ सब बैस कऽ सुनि रहल छी ओ भी, और जे एहिठाम बैस कऽ सुनि रहल छी हुनके लेल, अहाँ सब कथा के जरूर शेयर करी, कथा के एक दोसर के भेजी। शायद कथा के कोनो एक पल भी हुनकर जीवन में हुनकर कल्याण भऽ जेतै। तऽ हम काल्हि बात कहने रही, लेकिन जब ई बात कहनौ तऽ लाइव नहि चलैत रहे, तऽ लाइव वाला सुन नहि पेलखिन। हम ई कहने रही काल्हि खुनी जे कई गोटा सुनैत हेथिन जे हम घर बैसल कथा के सुनि रहल छी, आंगन में बैस कऽ, चौकी पर बैस कऽ, कुर्सी पर बैस कऽ हम कथा सुनि रहल छी, कते सुंदर एहिठाम आवाज आबि रहल छै, तऽ कियाक ने हम घरे बैस कऽ सुनी? तऽ एहन नहि होइ छै। जेना हमर गाड़ी बिगड़ैया, गाड़ी पंचर होइ छै, गाड़ी खराब भऽ जाइ छै, तऽ ओहि गाड़ी के हुनकर जे गाड़ी बनबै छै, जे मैकेनिकल छथिन, जे पंचर बनबै छथिन, हुनका पास हमरा गाड़ी के लऽ कऽ जा पड़ैया। हवा तऽ सर्वत्र छै, कतौसँ हवा पकड़ि कऽ हम कैला नहि गाड़ी में भरि दै छियै? हमरा हुनका पास किया जा पड़ैया? जेना गाड़ी बिगड़ला के बाद अलग पंचर सेंटर में जा पड़ै छै, तेनाहिते हमर जी गाड़ी अइ ने एतेक बिगड़ चुकल अइ जे सत्संग रूपी गैरेज में आबि कऽ ही ठीक हैत, घर बैस कऽ कुर्सी पर सुनब तऽ ठीक नहि हैत। तहिना काल्हि खुनी जरूर आबी, अंतिम श्लोक के जरूर श्रवण करी, जरूर पाठ करी, पूरा भागवत के रसपान करी। जिनका भी कथा श्रवण कराबे करऽ के हुए, कथा करबाबे के हुए, तऽ नंबर नहीं भेटाने तऽ एखन जे यूट्यूब पर जे लाइव चलि रहल है, ओहि के नीचा लिखल छै देवी भव्या जी मैथिलानी और बगल में 7016 वाला नंबर छै, ओहि पर अहाँ कॉन्टेक्ट कऽ कऽ अहाँ देवी जी के बारे में अहाँ जानकारी लऽ सकै छी। आओ अब सीधे हम झांकी के तरफ चली, विशेष समय नहीं ली, नहीं तो हिनको सबके लगते हैं जे हम प्रभु के रूप में आयल छी और 5 मिनट से ठार करेने छथिन हमरा सबके। तो आओ जयकारा करी, झांकी के दर्शन करी, आरती करी, प्रसाद ली, घर जाई। जयकारा भागवत भगवान की, दूल्हे सरकार की। तारा बलम चंद्र बलम ददेवा, विद्या बलम दैव बलम ददेव, लक्ष्मी पते दे स्मरामि। तो आओ एक दोसर के माला पहिरा कऽ और एगो आनंद के रूप में हम सब गोटे भगवान श्री कृष्ण और माँ रुक्मिणी के पानी ग्रहण संस्कार के तरफ चली। आओ एक दोसर के माला पहिराओ। मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वज मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनो हरे। बहुत सुंदर। आओ सुंदर सा एकटा विवाह के आनंद करी और आनंद के बाद एकटा भजन पर हम सब अमित जी हम सब एगो और नृत्य के आनंद लिया। अच्छा गाना पर बहुत सुंदर। हाँ हाँ तो आओ जे हमर संगीत के छथिन गणपत जी झा जी ओ 15 सुंदर भजन सुनेता और ओहि पर आनंद करी। अपना मिथिलांचल में विवाह के अतिक ज्यादा मानल गेल छै कि जमाय के अतिक स्वागत होइ छै, अतः तऽ कुर्सियो टानै छलनि जमाई जी के। पाहुन छथि धन धन जागल भाग्य गे, मन कमल फुलाओ। छठ आओ, मंगलमय दिन आज गे श्री श्याम छे आयो। धन धन जागल भाग्य गे, धन धन जागल भाग्य गे, मन कमल फुलाओ, मंगलमय दिन आज गे पवने छठ आओ। अक्षत चानन फूल गंगा जल, अक्षत चानन फूल गंगा जल, बेली चमेली सोडाला साजन, बेली चमेली सोडाला साजन, गाथल हार गुलाब गे, गातल गार गुलाब गे, दुल्हा पहिरायब, मंगलमय दिन आज गे पहुने छठ आओ, मंगलमय दिन आज रुक जाओ, रेखा, रुक जाओ, गे रुक जाओ, रुक जाओ। पहुने छठ आओ। मंगल घट सा द्वारी सजाओल, हे मंगल घट सा द्वारी सजाओल, कंचन दिया बारी हम लाओल, स्वागत में गान सुनाओल गे, स्वागत में गान सुनावल गे, पावन छठ आय, मंगलमय दिन आज गे पावन छठ आय, मंगलमय दिन आज गे पावन छठ आय। भागी छोट नम घड़ी अभिलाषा, ओ भागी छोट नम घड़ी अभिलाषा, धान द्वीप पर अगबे आशा, पान द्वीप पर अगबे आशा, बारी के अनुपम साग है, बारी के अनुपम साग है, भोजन में साजल मंगल में दिन आज है, पाहुन छछियायल मंगल में दिन आज है, पाहुन छछियायल मंगल में दिन आज है, पाहुन छछियायल। धन्य जनकपुर द्वारिकापुरी, दुविधा पड़ले उछाग, धन्य नयन जे निरख रहल, श्री रुक्मणी कृष्ण विवाह। महाराज जी और दीदी दोनों गोटे के फरमाइश हम पूरा कर। रुक्मणी दुलारी श्री श्याम के, पगिरावती जय माला, पगिरावती जय माला। रुक्मणी दुलारी श्री श्याम के, पगिरावती जय माला, पगिरावती जय माला। सब सखी सहेली मंगल गावती, पगिरावती जय माला, पगिरावती जय माला। सब सखी सहेली मंगल गावती, पगिरावती जय माला, पगिरावती जय माला। राम रुक्मणी कृष्ण के अनुपम जोड़ी, रुक्मणी कृष्ण के अनुपम जोड़ी, एक चंदाता दोसर चकोरी, एक चंदाता दोसर चकोरी। देख राम सिया के मंद मुस्कावती, पगिरावती जय माला, पगिरावती जय माला। रुक्मणी दुलारी श्री श्याम के, पगिरावती जय माला, पगिरावती जय माला। सजल बराती अनुपम लागे, सजल बराती अनुपम लागे, संगी साथी खुशी में नाचे, संगी साथी खुशी में नाचे, अच्छे स्वागत में आए जनक बाबा, लोक फूल के माला, पगिरावती जय माला। सब सखी सहेली मंगल गावती, पगिरावती जय माला, पगिरावती जय माला। जन जन के आए पुरल हुलासे। जन जन के पुरल हुलासे। राधा कृष्ण हृदय में बासे। राधा कृष्ण हृदय में बासे। ओ जन जन के आए पुरल हुलासे। राधा कृष्ण हृदय में बासे। हम सब आए मिल का गीत सुनावे। भगीरथी जय माला, भगीरथी जय माला। सब सखी सहेली मंगल गावती। भगीरथी जय माला, भगीरथी जय माला। ओ भगीरथी जय माला, भगीरथी जय माला। श्री राधे। अब समय के ध्यान में रखैत अब आरती करी। विशेष कमिटी के माध्यम से बेसी से फूस बेसी से बेसी फूल केना के अबै, ओकर पत्ती बनाबी और अहूँ सब लऽ के आब, कियाकि एक कमिटी के यदि भार सौंप जाए तऽ कनी दिक्कत हेतै। तऽ अहूँ घर से यदि कनी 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 लाब ने, अतेबो अतबो लाब ने, तऽ अते भऽ जेतै फूल। और हम सब फूल के होली खेलब काल्हि खुनी, अबीर गुलाल के नहीं खेलब। तऽ तकर जे अहाँ से विचार करबै जे एहि मास में होली, तऽ जे संत रहै छै ने, हुनकर हमेशा होली और हमेशा दिवाली होइ छै, हुनकर मुहूर्त के जरूरत नहीं होइ छै। तऽ आउ हम सब आरती प्रज्वलित करी। ओहिना ओहिठाम अहाँ चलि जाउ और ओहिठाम से अहाँ आरती करू, दीप के प्रज्वलित करू। ओम चंद्रमा मनसो जात चक्षुः सूर्यो अजायत श्रोत्राद वायुस्य प्राणस्य मुखादग्निरजायत। ज्वालामालिन्यै नमः, रत्नेश्वर्यै नमो नमः। गंधाक्षत पुष्पै संपूज्य आरती प्रज्वलित करू। एक मिनट रुक जाओ, ओहिठाम भोग लगा दी। नीतीश जी अपना शरीर के ऊपर जल छीटू। ओम पवित्र पवित्रो वा सर्वमस्तांगदो विवाह स्मरेत पुंडरीकाक्षम सभायाभ्यंतर शुचि। 3 बार जल पीबू। ओम केशवाय नमः, माधवाय नमः, नारायणाय नमः, गोविंदेति हस्तौ प्रक्षाल्य मस्तक में तिलक लगाओ। ओम श्रीखंड चंदनम दिव्यम गंधाढ्यम सुमनोहरम विलेपनम सुरश्रेष्ठम चंदनम प्रतिगृह्यताम। चम्मच में जल लिया, धूप दीप के उसरगु। ओम एतानि गंध पुष्प धूप दीप तांबुल यथा भाग नाना विध नैवेद्यानि ज्वाला। ओम एतानि गंध पुष्प धूप दीप तांबुल यथा भाग नाना विध नैवेद्यानि। ओम भूर्भुवः स्वः श्री राधा कृष्णाभ्याम नमः। इदमाचमनीयम। ओम भूर्भुवः स्वः श्री राधा कृष्णाभ्याम नमः। एक पुष्पांजलि। ओम कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने नंद क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः। एक मंत्र पुष्पांजलि राधा कृष्णाभ्याम नमः। आओ एगो फूल लिया, चंदन लगाओ, अक्षत लगाओ, पूजा वाला थाली में अर्पण करू। एखन पब्लिक ऊपर स्टेज पर नहीं चढ़ू, ई एही ठाम रहता। अहाँ जतेक साड़ी धोती भगवान लेल लायल छी, ई जे दक्षिणा लायल छी, कवर लायल छी, हम सब भगवान के अर्पण करब, लेकिन आरती के बाद। आओ आरती प्रारंभ करी। ज्वाला मालिन्यै नमः, रत्नेश्वर्यै नमो नमः। आओ भगवान के आरती उतारी हम सब गोटे मिलकर। गौ सखिया आरती पिया और प्यारे के, भानु दुलारे के, गिरवर धारे के। गौ सखिया आरती पिया और प्यारे के, भानु दुलारे के, रास बिघारे के। गौ सखिया आरती। हरि बोल। कंचन थारे कपूर सजाओ, कंचन कंचन थारे कपूरी सजाओ। कंचन थारे कपूर सजाओ। कंचन थारे कपूरी सजाओ। धूप दीप कर चवर डोलाओ। धूप दीप कर चवर डोलाओ। जाओ बलिहारी सखी कुंज बिहारी के। बलि बलि जाओ सखी कुंज बिहारी के। भानु दुलारे के रास बिहारे के। गौ सखी आरती। मोर मुकुट को डलबन माला। मोर मुकुट को डलबल माला। मोर मुकुट को डलबन माला। मोर मुकुट को डलबल माला। मुरली अधरे धरे बैठे नंद लाला। मुरली अधर धर बैठे नंद लाला। ले ले करो सखी ले ले करो छवि बाके बिगारे के। भानु दुलारे के गिरवर धारे के। गौ सखिया आरती। शीश चंद्रिका की छवि न्यारी। शीश चंद्रिका की छवि न्यारी। शीश चंद्रिका की छवि न्यारी। हरित वरण तन सोहत सारे। हरित वरण तन सोहित सारे। ललित किशोरी राधे ललित किशोरी राधे। श्यामा प्यारे के कुंज बिहारे के। गिरवर धारे के गौ सखिया आरती। बैठे सिंहासन दिए गरमागे। बैठे सिंहासन के गरमारे। बैठे सिंहासन दिए गरमागे। बैठे सिंहासन दिए गरमारे। रसिक जनन हिये बसते सदा गे। रसिक जनन गे बसते सदा गे। ब्रज जीवन धन ब्रज जीवन धन रास बिगाड़े के। भानु दुलारे के गिरवर धारे के। गौ सखिया आरती पिया और प्यारे के। भानु दुलारे के गिरवर धारे के। गौ सखिया आरती गौ सखिया आरती गौ सखी आरती। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेन्द्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि। आरामसँ हाथ सँ आरती दिअ। हस्तयो देवताय वंदनम, सर्व देवताय वंदनम, दसुर वंदनम, आत्मा भी परमात्मा भी गुरु वंदनम। दुनू हाथ सँ आरती दिअ। स्वात्म कल्याणार्थे